लहर ने ललकार हेतै और मिथिला के जय जयकार हेतै। हम कुंदन झा अहाँ सबके मिथिला के बात कुंदन के साथ के 59वां एपिसोड में स्वागत कऽ रहल छी। और आइ हमरा मतलब बुझियौ कि सपना पूरा भऽ गेलै कि जिनका देख कऽ बहुत आदमी फेसबुक पर किछु करऽ चाहै छथिन, ओ मधुर मैथिली पेज विकास भैया और रश्मि भाभी जी हमरा संगे जुड़ल छथिन। कनि 8 बजे अबै वाला छलियै हम, लेकिन किछु एहन पर्सनल कारण के वजह से भैयो से 1 घंटा वेट करऽ पड़लै और 9 बाजि गेलै, ओहिके लेल क्षमा चाहै छी। लेकिन आइ बात हेतै मिथिला के पहिलुक वेब सीरीज नून रोटी के बारे में, तऽ अहाँ सब बनल रहू और वीडियो को पूरा शेयर कऽ दियौ। भैया भाभी प्रणाम दुनू गोटा के। बहुत बहुत प्रणाम दुनू कुंदन, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। नानी के कहानी पेज माध्यम से अहूँ मिथिला मैथिली के लऽ के एकटा झंडा उठेने छी और बहुत बढ़िया काज कऽ रहल छी, एहि बहुत बहुत धन्यवाद हमरा सबके एतऽ बजेलहुँ। भाभी अहाँ तऽ मतलब बहुत सारा एहन एहन काज करने छियै जे बच्चा बच्चा अहाँके देखऽ चाहै छै, ठीक छै। और हमर स्पेशली भतीजी छै ओ अहाँके वीडियो वगैरह बहुत देखैत रहै छै। अहाँके विशेष रूप से कियाकि विकास भैया कैमरो पर छथिन और कैमरा के पाछुओ छथिन, लेकिन अहाँ पूरा कैमरा पर ज्यादा अहींके स्पेस दै छथिन, ठीक छै। तऽ अहाँके तऽ फेर से एक बेर और हम प्रणाम कऽ के स्वागत कऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद कुंदन। एक्चुअली हम पहिने सोचलियै जे लाइव हम हिनका पर शिफ्ट कऽ दै छियै, फेर कहलियै जे नहि, फर्स्ट लाइव छै तऽ दुनू गोटा संगे मिल कऽ आबै छी और जे बातचीत हेतै से संगे कयल जेतै। जी जी जी। तऽ जतेक दर्शक जानै छथिन हुनका सबके बता दी कि मिथिला में एकटा इतिहास रचल जा रहल छै और अबै वाला छै नून रोटी, ठीक छै। नून रोटी के बारे में एकटा वीडियो में कहने छलहुँ, नून रोटी उएह बना सकैया जे नून रोटी के वैल्यू समझैत हेतै, जे नून रोटी कहियो खेने हेतै। और एकटा नून रोटी वेब सीरीज आबि रहल छै और से पूरा मैथिल कलाकार द्वारा मधुर मैथिली टीम और प्लस बहुत सारा आदमी सब जुड़ल छथिन और एकटा बनले है एकटा फ्रेश कंटेंट के साथ भाईजी आबि रहल छथिन। तऽ भाईजी नून रोटी छियै की, ठीक छै। और मतलब अखन जे सौंसे हल्ला चलि रहल छै नून रोटी नून रोटी नून रोटी, तऽ भाईजी मतलब नून रोटी के बारे में अहाँ किछु पहिले बतेबियौ। नून रोटी पहिले तऽ टेक्निकली जे छै ऑफिशियली एकरा वेब सीरीज के फॉर्मेट में हमसब एकटा कहानी के 8टा एपिसोड में छोट छोट पार्ट कऽ कऽ आधा आधा घंटा के एगो वेब सीरीज के फॉर्मेट में आनि रहल छियै, जे कि मधुर मैथिली चैनल पर रिलीज होय के प्राथमिकता छै। अगर और कोनो ओटीटी आबि जाइ छै तऽ बड़ बढ़िया, दोसरो पर आबि सकैए। ओहिके बाद एकर एस्थेटिकल वैल्यू में लोग नून रोटी बुझि रहल छथिन जे गरीबी पर में हेतै किछु मजबूरी या ओहि पर जीवन में लोग केना अपन जीवन यापन करैए, तऽ निश्चित रूपसँ ओ एगो टच जरूर छै एहिमे। लेकिन स्टोरी एहि नाम के हिसाबसँ अलग, बहुत अलग तरहक स्टोरी छै और एकरा हम अखन सीक्रेट होल्ड कऽ के रखने छियै जे एक्चुअली बहुत हमरो लग क्वेश्चन आयल जे नून रोटी किया, ई भोजपुरी नाम छै तऽ खेसारी लाल यादव या ई ओ, एहि सब तरहक बात हुअ लगलै। तऽ हमरा पेशेंसली अखन होल्ड करऽ पड़ि रहल अछि। ई खुलासा तहने हेतै जहन पहिल एपिसोड रिलीज हेतै। भाई नून रोटी की छै, नून रोटी एकर किया नाम छै। और कियाकि देखो नाम के खेला चलि जी अखन भाईजी एकटा हम कहि रहल छी, नाम के खेला चलि रहल छै। आदमी एहन नाम राखि रहल छै आइके टाइम में बॉलीवुड में स्पेशली, जे मॉडर्न टाइप के नाम रखलहुँ, ठीक छै, और आदमी नामे पर पहुंच जाए। लेकिन दौर खत्म भेलै है और आब दृश्यम जकाँ नाम से आबऽ लगलै, ठीक छै, बॉलीवुडो में पहुंच जाए। मैथिली में कोनो चीज बने तऽ बोलचाल में तऽ ओना नून रोटी कहल जाइ छै, नून नून के नून कहै छै, लेकिन यूजुअल बाजे में फ्लुएंट थ्रू आउट बाजे में लोग जनरली नून कहि दै छै। तऽ नून रोटी एगो मैथिल टर्म छै जे घर में बहुत बेसी बाजल जाइ छै। एक तऽ से रहै और बहुत मॉडर्न और बहुत इंग्लिश और हाईफाई नाम राखि लेला से कोनो बहुत नीक फिल्म बनि जाइ छै, एहन कोनो बात नहि छै। उदाहरण स्वरूप अखन देख रहल कते सिंपल नाम छै गामक घर। मैथिली फिल्म एलै जे कहाँ कहाँ कोन कोन नेशनल फेस्टिवल में गेलै। तऽ जे अहाँके स्टोरी और जे अहाँके कनेक्ट फील दैया ओ नाम रहक चाही जे लोग के इजिली कनेक्ट दे। आब दोसर के फैशन में हम बहि कऽ किछो नाम थोड़े राखि लेबै। जी जी से बात छै। तऽ ताहि लऽ कऽ जे छै से हम ओ रेस में हम कतहु शामिल नहि छी जे दिखावा करे लए लोग के झूठे के किछो बुझाबे लए किछु नाम राखि ली। नहि तऽ हम अपन शो के नाम नीक रखती, हम अलर बलर नाम किया राखि देलियै। हमरा एकटा से क्वेश्चन है जे ई सोहारी नून सोहारी किया ने नाम रखलखिन? नून सोहारी एहि लए कि कनि बेसी सही बात छै, बेसी टिपिकल भऽ जेतै। और सोहारी ठीक छै लेकिन कनि लेकिन सच्चाई छै ने कि केओ मैथिलो जे घर में जे छै ने सोहारी नहि कहै छथिन, रोटिये कहै छथिन, नून और रोटिये कहै छथिन। सोहारी छै, लेकिन बोलचाल रेगुलर बोलचाल में की वर्ड बेसी यूज में छै, ताहिसँ हम रोटी रखलियै जे भाई सोहारी पर एगो स्टोरी छलै। हमर जे पीसी के बेटी छलै तऽ ओ गाम जे गेलै ने तऽ ओकरा दाई रोटी देलकै, तऽ ओ दूटा रोटी खेलकै। ओकर बाद पहिने मतलब सीधा जे परसा कऽ अबै छै तऽ ओ दूटा रोटी खा लेलकै। ओकर बाद ओकरा दाई पूछै छै जे सोहारी लेबही, तऽ ओकरा लगलै कोनो नया चीज छै सोहारी, तऽ सही बात छै लेब। तऽ दाई कहलखिन कएटा लेबही, तऽ कहलकै 2-3टा दही, 3टा रोटी। दाई सब तऽ पोता पोती जे भी, तो 4टा रोटी देलकै, कहलकै तऽ रोटी छै, कहलकै एकरे ने सोहारी कहै छै। तऽ वएह सोहारी तऽ बहुत यंगो लड़का सब नहि बुझैत हेथिन, बच्चा के तऽ छोड़ू, बहुत यंग लड़का सब नहि बुझैत हेतै। दोसर चीज की भऽ जाइ छै ने जे जहन अहाँ सिनेमा या कोनो कंटेंट या किछु भी बना रहल छियै तऽ एगो बोली के बहुत देखऽ पड़ै छै जे फ्लुएंटली की बजेतै। सोहारी, नून सोहारी एगो फ्लुएंट वर्ड नहि छै कोनो सिनेमा लए, तऽ नून रोटी एगो इजी ऑडियंसो कैच करथिन जे हँ नून रोटी सीधा पट से बजाइ छै, तऽ ओहो ध्यान राखऽ पड़ै। कनि हिंदियो भाषी ऑडियंस के कनि बात बुझे में आवे जे भाई ठीक छै। हाँ बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। हमर भाभी से एकटा सवाल छै कि अहाँ सब जे कॉमेडी करै छियै ने, ओ बलजोरी वाला कॉमेडी नहि छै, अहाँ सब पूरा सीरियस में बातचीत करै छियै, ओहिसँ आदमी के हँसी अबै छै। कॉमेडी के नाम पर तऽ देखे रहल छै दुनिया की सब देखा रहल छै, ओहिके बाद एतेक सीरियस कंटेंट जे छै ओहिमे बनेनाइ, ठीक छै ओहिमे एक्ट अहूँके छै, कियाकि अहाँके राजनगर वाला जे डायलॉग जे छै बहुत ही फेमस भऽ चुकल छै, और लगे कते मीम्स और कते पत्रकार जे छै उएह लाइन से जे छै ओ वीडियो के स्टार्ट कऽ रहल छथिन, ठीक छै कि ओ आदमी के अट्रैक्टिव लागे। तऽ अहाँके लेल नहि लागल कि अखने कॉमेडी करै छलै अचानक से एते सीरियस कंटेंट के साथ आबि जेबै कि जनता के भूचाल तऽ नहि मचल? अहाँके एक सेकंड की बुझायल भाभी एहिके बारे में? हमरा एहि सीरियस नहि बुझायल, कियाकि एहिसँ ज्यादा ऑलमोस्ट ई हमर वएह वे छै जे हम लाल काकी में जे टोन पकड़ने छियै और अलर बलर में जे हमर टोन छै, टोन वएह छै। एहिसँ ज्यादा सीरियस काज हम कभी कल्पना में कऽ चुकल छियै 5 साल 6 साल पहिने। ओ ज्यादा सीरियस और बहुत डिफरेंट एक्सपीरियंस छलै हमरा लए, तऽ ओहि सामने में ई हमरा लए कोनो चैलेंजिंग रोल नहि रहै, बहुत इजीली वे में छलै। और सही पूछल जाय तऽ हिनकर टोन छै ओ जहन ओ सीन पूरा खुलतै, जहन सीरीज में एपिसोड में जहन ओ पूरा सीन देखबै तऽ अहाँके पता चलत जे कॉमेडीए कऽ रहल छै। हम कॉमेडीए कऽ रहल छी, हंसिए लगतै, कियाकि ओ डायलॉग बहुत सीरियस बाजल गेलै है, लेकिन ओहिके आगे जे फेर हमर रिस्पॉन्स छै ओहिमे फेर ओकरा हम हंसी में तब्दील कऽ देबै। हमर दुनू के वएह केमिस्ट्री छै। हम एगो इरिटेट मतलब अपन कल्चर से दूर रहऽ वाला मॉडर्न ख्याल के लेडी छियै, हमरा कतौ और घूमऽ के छलै, हमरा अनेरो मिथिला घुमा रहल छथिन, तऽ ओहिसँ हम इरिटेट छी। हमर वएह छै और अलरो बलर में वएह रहै छै जे हम हिनका से परेशान, ई हमरा से परेशान। कोनो जे मूवी होइ छै तऽ ओहिमे कोनो खास आदमी के नजर से देखल जाइ छै। जेना अपना सब दृश्यम 2 देखलियै तऽ अपना सब मूवी देखलियै अजय देवगन के आँखि से, एहि मूवी में ओ के शख्स छथिन जिनकर नजर से हमसब पूरा मूवी के देखे वाला छियै। यानी अहाँके फिल्म के या वेब सीरीज के के एहन अभिनेता या अभिनेत्री छथिन जिनका नजर से हमसब पूरा फिल्म देखे वाला छी? I think वारिधि देखियौ ई फिल्म जे छै से एकर फॉर्मेट बहुत किछु चीज पॉइंट ऑफ व्यू हम रिवील नहि कऽ सकै छी, लेकिन अहाँ जी जी कियाकि पूरा स्टोरी केओ बता रहल छै, फ्लैशबैक में सारा स्टोरी चलि रहल छै, ई तरह किछु फॉर्मेट छै। तब एक तरह से देखल जाय तऽ हमरे नजर से पूरा फिल्म देखल जा सकैए, या हमरा जे स्टोरी कहि रहल छै ओकरा नजर से, या नहि तऽ मुख्य भूमिका किरदार में जे दिवाकर झा छै जी जी आयल छथिन नानी कहानी पेज पर एक बेर जी, हाँ उनको आनि सकै छी अहाँ। अच्छा आयल छथिन एक बेर जी जी, तऽ हुनका पॉइंट ऑफ व्यू से अहाँ पूरा कहानी के देख सकै छी, कियाकि मुख्य रूप से वएह छै, बाकी ओकर और 3टा फ्रेंड छै, ओ 4टा फ्रेंड मिलकर सबटा चीज कऽ रहल छै, तऽ एहि तरह से अहाँ देख सकै छी। भाईजी एकटा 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 हम बैक टू बैक हम अखन क्वेश्चन एहि दुआरे पूछि रहल छी कि आदमी जुड़ि रहल छथिन और बाद में स्टार्टिंग के 10-15 मिनट आदमी वीडियो के बहुत आदमी जुड़े छथिन, दुआरे हमर बैक टू बैक क्वेश्चन छै। मिथिला मैथिली के नाम पर बहुत सारा प्रोजेक्ट बनै छै, ठीक छै, बहुत सारा प्रोजेक्ट जे छै, हाँ मिथिला मैथिली, ठीक छै, और सब हाथ जोड़ के निवेदन करै छै मैथिली छै तऽ अहाँ देखू, ठीक छै, लेकिन अहाँ के बारे में जते बैकएंड से हमरा पता यऽ, कियाकि अहाँ सब संगे जे पलम्मा बाबू जे बनि कऽ अबै छथिन हमर पैघ भैयारी छथिन प्रेम भैया, ठीक छै, 4 घर छोड़ि कऽ हमर सब घर छै और हमसब मिलै छियै दुर्गा पूजा मे रेगुलर, आबऽ लगलखिन, हमहूँ हरेक साल गाम जाइ छियै। तऽ हुनकर कहनाइ छै विकास भैया एहन कोनो काजे नहि करै छथिन विकास जी, जे मतलब हुनकर रहै जे हम एहन काज करी जे नेशनल अवार्ड के लेल काज करी, ठीक छै, और मतलब एकटा मतलब इंडिया लेवल पर हमर काज है, ठीक छै। तऽ फेर तऽ ई एहन नहि ने छै कि इहो फेर मिथिला मैथिली के नाम पर प्रोजेक्ट कयल छै आ फेर बाद दर्शक एहिसँ मतलब कतेक आदमी के इएह भऽ गेल छै माइंड मे, यार ई सब किछु करै नहि छथिन, मिथिला मैथिली के नाम पर किछु बना देलहुँ आ बलजोरी सब कहै छै देखै जाइ जो देखै जाइ जो। एहि चीज से अहाँ केना बचबै आ केना बतेबै कि नहि हमर कंटेंट देखै लए जाउ, मैथिली छी नहि छी ओहि सब इम्पोर्टेंट नहि यऽ, हमर कंटेंट एहन यऽ कि भोजपुरियो के देखऽ पड़तै और हिन्दियो जे सुनै छथिन हुनको सब टाइटल के साथ देखऽ पड़तै। बिल्कुल, हमर इएह अहाँके प्रेम जी से बात भेल तऽ ओ अपने एगो बहुत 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 नीक अभिनेता छथि जी, हमरा सबसँ छथि फील्ड में ओ, और हमरा सब साथे मित्रो छथि, हम सब बैठे छी उठै बैसै में काल में बहुत तरह गप होइ छै। तऽ ओहिमे मूल बात इएह रहैया हमर पॉइंट ऑफ व्यू जे सिर्फ भावना के नाम पर मैथिली सिनेमा नहि चलतै। भावना से कि अहाँ मैथिल छी तऽ अहाँ मैथिली देख लिअ, इमोशनल भऽ के नहि हेतै, हमरा सबके प्रोफेशनल होबऽ पड़तै। एहन कंटेंट बनबियौ जे अहाँके नॉन मैथिलो अगर देखैया या नेशनली या इंटरनेशनली लोग अहाँके विजुअल देखैया तऽ ओ अहाँके कनेक्ट करे, अहाँके अप्रिशिएट करे। कियाकि सिर्फ मैथिली बाजि कऽ मैथिली मैथिली सुनेबै तहन तऽ अहाँ बैस कऽ सिर्फ एगो मैथिली मे प्रवचन करऽ लागू। सिनेमा के अलग लैंग्वेज होइ छै, एकटा विजुअल लैंग्वेज। साइलेंटो कऽ दियौ, अगर अहाँ म्यूटो कऽ दियौ तऽ सीन चलैत चलैत मे कहानी निकलि जाइ छै। तऽ से सोच लऽ कऽ जे छै से हम फिल्म बनबै छी और हम इहो फिल्म मे उएह प्रयास केलहुँ हेँ। लेकिन हँ, चूँकि ई एगो ई प्रोजेक्ट स्पेशली एकटा क्राउड फंडिंग से बनल छै तऽ कनि लोक के भावना सेहो जुड़ल छै एहिमे। क्राउड फंडिंग केना भेलै और ओहिमे की सब समस्या भेलै ओ तऽ अलग कहानी छै, लेकिन जी बात करबै पर हम बात करबै जी। लोक के हम शुरुए से एहिमे जोड़लियै है, लोक के हम जे छै से किछु डिमांड केलियै, लोक एहिमे जे छै से बहुत 95% लोक हमरा एखन तक सहयोगे केलथि और सब पॉजिटिव छथि। किछु लोक सब नेगेटिव छथि तऽ प्रयास इहो है जे हुनको सबके हम पॉजिटिव कन्वर्ट करी, हुनका से कोनो हमरा कोनो शिकायत नहि अछि। तऽ अहाँ और एहिके बाद अहाँ हमर टेक्निकल रूपसँ कंटेंट के अहाँ जज करू, कियाकि लोक जज करै छै, जजमेंटल हमहूँ भऽ जाइ छियै जहन हम दोसर के काज देखै छियै, बाय डिफॉल्ट भऽ जाइ छियै। हम कतबो चाहबै जे ओकरा हम जजमेंट नहि करियै तऽ नहि हेतै। अहीँके हम काज देखै छी, अहाँके काज तऽ अहाँके तऽ हम बादमे चिन्हलहुँ, अहाँके हम नानी के खिस्से हम पहिले देखने, हम देख कऽ हम कहलियै जे के छथिन, कहाँ बड़ा नीक बाजै छथिन। तऽ जजमेंट होइ छै और बेसी हमर अपन प्रयास रहै जे हम बेसी से बेसी पॉजिटिव रही और अगर नेगेटिव आबैया तऽ हम साइलेंट भऽ जाइ, हमरा बजबाके नहि किछु, हम इंतजार करबै जे अगला आदमी इम्प्रूव करतै, कहिया नीक काज अनतै तऽ इएह बजबै जे भाई आब अहाँ नीक केलहुँ हेँ। तऽ ओहिसँ अपने एस्टेब्लिश भऽ जेतै जे चलू पिछला काज कनि कमजोर रहल हेतै या हमर स्थिति नहि ठीक रहल हेतै। तऽ एहि तरहसँ लोक जज जहन करै छथिन तऽ ओ पूरा पैमाना पर हमरा अहाँ परखियौ, टेक्निकली हम की बनेलियै, विजुअली की बनेलियै। सिर्फ मैथिली के नाम पर हम किछो जे छै से कच्चा पक्का परसि देबै से तऽ नहि हेतै, हमर टेक्निकली प्रोफेशनली बहुत स्ट्रांग होबऽ पड़तै। तऽ सएह पॉइंट ऑफ व्यू हमर रहै छै। तऽ नून रोटी के हमर इएह पर्सपेक्टिव से एकरा हम बनेलियै। हालांकि लोक तक अखन तक बात नहि पहुँच पेलै है, लेकिन ओहि लए हम अलग सब मैथिली मिथिला छै, मैथिली सिनेमा छै तैं देख लियौ, ओहन निवेदन हम नहि कहियो केलियै और अखनो नहि केलियै। अखनो जे व्यूज एलैया, जतऽ जतऽ जतेक भी व्यूज या रीच पहुँचलै है ओ ऑर्गेनिक छै जी सारा। और जे भी मीडिया कवरेज भेलैया से ओहो मतलब अपने केओ लोग आगे से बढ़ि कऽ एलथि ये। कतहु हमरा कनि एक बेर फोन करऽ पड़ल या कहऽ पड़ल जे भाई, लेकिन वन रिक्वेस्ट पर वन कॉल पर में समय के व्यस्तता लऽ कऽ कनि आगे पीछे। हमहूँ एकटा वीडियो बनेने छलियै, एहिमे किछु नहि सिर्फ बजलियै टा आबि कऽ करीब 70,000 आदमी ओ वीडियो देखने छलखिन, ठीक छै। और नहि भाईजी अहाँ से टॉपिक हमरा बात भेल छलै नहि किछो, कियाकि हमरा लगलै इएह हम उएह से जजो हमहूँ करै छियै कि मतलब आदमी के सामने वाला संगे बिहेवियर केनाइ, कि अहाँके बारे मे बात होइ छै सप्ताह मे 1 घंटा अहीं के बारे मे बात होइ छै। कियाकि अभिकाश जे मिथिला वॉइस प्रोडक्शन, ठीक छै, ओकरो से जखन डिस्कस छोट भैयारी छी तऽ बात होइत रहै छै, तऽ अहाँके बारे मे बहुत सारा बातचीत होइत रहै छै और भाईजी के नाम कहनैये छलहुँ। तऽ जे नीक काज करै छै ने ओकरा ककरो फोन तोन तऽ नहिये करऽ पड़ै छै, मानै छै हँ, लेकिन सिंपल से बात छै आइ मतलब कोनो चीज हम अनबै तऽ हमरा प्रेस कॉन्फ्रेंस करैये पड़तै, प्रेस वाला कहैये पड़तै। ओ छै, ओ तऽ ट्रेडिशन छै, तऽ ओ अहाँके करैये पड़त। अहाँ प्रेस के बतेबै नहि, जानकारी नहि देबै तऽ हुनका केना पता चलतै? तऽ सेहो एकटा तऽ छैहे, लेकिन प्रेस कॉन्फ्रेंस करै लए बजाबते एकटा जगह पर फिजिकली सारा सेटअप लगाउ तऽ हमरा सबके कनि फंडिंगो के अभाव रहै। ओहो करऽ लए अहाँके फेर ओतऽ आदमी सब नहि आबै छथिन ने, सबके बिझो भोज में बिझो वाला सिस्टम खत्म भऽ गेल छै, लेकिन एतऽ बिझो वाला सिस्टम चालू भऽ गेल छै। 10 बार फोन करबै तऽ लोक कहता जे अच्छा ई छै, बुझल सब रहै छनि, बट एते अनोइंग टाइप से बिहेव करथिन। देखै सब छथिन, अंठिए नहि रहै छथिन। मिथिला मैथिली के इहो समस्या छै। देखबै फुर्सत रहतै तऽ अंठिए नहि रहै छथिन लोक सब। तऽ हमहूँ सब अपन अपना हिसाब से औपचारिक रूप से जतेक लोक के कहि सकै छी सबके। हम तऽ इवन हम अहाँके इएह बुझि लियौ जे हम नहि कोनो स्पेशल अपील केलियै। अहाँके जे क्वेश्चन रहै जे मिथिला मैथिली के नाम पर जबरदस्ती अहाँ नहि देखबियौ, ओहि दुआरे हम अपन कंटेंट के फ्री कऽ देलियै। अहाँके जे ई नहि जे खाली मधुरे मैथिली पर आबि कऽ देखू, अहाँ कंटेंट लऽ लिअ और जहाँ भेज सकै छियै, जतऽ अपलोड कऽ सकै छियै कऽ दियौ। अहाँ हमरो एकटा भैयारी जाइ छथिन, कौशल नाम छलै, जे अहाँके प्रीमियर छलै पूरा स्टोरी। हम हमर एकटा भैयारी गाम के कौशल, ओ गेलै, हमरा कहलक कुंदन हम जाइ छी भाई से बात कऽ के, कहलक बिल्कुल, कहलियै बिल्कुल लाइव कऽ सकै छी, ठीक छै, कियाकि मोनेटाइजेशन इशू ओहि टाइम तऽ अहाँ फ्री करनैयो नहि छलियै। लेकिन ओतऽ कनि टेक्निकली रहै जे सेटअप के ओते नहि रहै, तऽ ओतऽ फेर हमरा पुछलथि तऽ हम कहलियै जे अहाँ लाइव कऽ दियौ ओहिठाम सँ, कऽ सकै छी अगर। लेकिन एकटा भरोसे छलै भाईजी, कियाकि आइ के टाइम मे एकटा स्ट्राइक जे छै ककरो पेज के बर्बाद कऽ सकै छै। ओहि टाइम अहाँ फ्रीओ नहि करने छलियै, ठीक छै, ओहिके बाद अहाँके आयलो छलै फ्री वाला। लेकिन हमरा सबके लेल एकटा इएह खुशी छै कि देखियौ फिल्म तऽ बनि नहि रहल छै एतऽ, जे सच्चाइ छै। साल मे 2-3 टा फिल्म बनै छै, रिलीज के नाम पर एकटा सिनेमा घर भेटै छै, शो के नाम पर 2टा शो भेटै छै, मैटनी या नाइट, मतलब 4टा, मतलब एहन फिल्म के ताकत नहि छै अपन मैथिली मे जे कम से कम पूरा हॉल के जे छै एक सप्ताह के लेल बुक कऽ पाबै। 2टा शो, 1टा शो, ओहिसँ जे छै मैथिली बिजनेस के बात होइ छै, ओहिसँ मैथिली इंडस्ट्री के बात होइ छै, ठीक छै। और आदमी कहै छै हमर फिल्म केओ देख नहि रहल, तऽ आदमी पहुँचा कहाँ रहल छै? एतेक सारा मूवी अबै छै, 1टा 8टा शो कतौ लागि गेल, ठीक छै, आ कतौ जे छै एकटा बेजोड़ जेना ऐप बनलै, जेना मतलब मिथिला मखान एलै, ओ देखलखिन बहुत आदमी देखलकै हुनकर मूवी। एहन किछु मधुर मैथिली के साथ हेतै ने कि बनतै तऽ पूरा पैन इंडिया के मैथिल दर्शक के लेल या पैन वर्ल्ड, पूरा वर्ल्ड के मैथिल दर्शक तक पहुँचतै कि नहि पहुँचतै? डिजिटल प्लेटफॉर्म के उएह फायदा छै। किछु कहऽ चाहि रहल छै? नहि, ओ थिएटर ला बात केलखिन है जे मैथिली सिनेमा केओ देखै नहि छै। सिनेमा बाद में केओ देखते तहन जज करते जे सिनेमा नीक छै या नहि नीक छै। हमरा हिसाबसँ हिनकर अलग पॉइंट ऑफ व्यू हेतै, अहाँके अलग। हमरा हिसाबसँ पहिने अहाँ सिनेमा ट्रेलर रिलीज होइ छै, टीजर रिलीज होइ छै, प्रोमो रिलीज होइ छै, बहुत सारा तामझाम होइ छै। ओहिके बावजूदो एकटा छोट छिन बात छै, पोस्टर, सिनेमा के जे पोस्टर बनै छै ओकरा अहाँ कते डिसेंसी मेंटेन केने छियै। हम अहाँके छोट छिन बात कहै छी, एगो मैथिली सिनेमा लागल रहै, एगो हिंदी सिनेमा थिएटर में लागल रहे। हम विथ फ्रेंड गेलिए, ओतऽ हम पोस्टर देखलिए, हम कहलिए नहीं ई पोस्टर में दम छै, एकर सिनेमो में दम हेतै। ई एगो माइंडसेट क्रिएट करै छै जे हमरा ई पोस्टर नीक लागल, it means एकर सिनेमा नीक हेतै, हम ई देखबै। तऽ पहिने अहाँ दर्शक, आब अहाँ एना बैसल छी, मतलब अहाँ पोस्टर में क्रिएटिविटी तऽ देखबियौ। बहुत सही बात कहलथि। कोनो भी सिनेमा के जे फेस होइ छै, हालांकि कहावत छै जे don't जज the book by its cover, लेकिन लोग देखै छै, लेकिन कवर देख के जजमेंट होइ छै। सिनेमा में पहिले पोस्टर एगो फर्स्ट लुक रिलीज होइ छै, तऽ ओतऽ अहाँके अगर गंभीरता नहि देखाइए, सीरियस नहि, खाली मैथिली सिनेमा लिख देलियै ओहिसँ नहि हैत। दोसर जेना ट्रेलर रिलीज करै छियै तऽ ट्रेलर में प्रोफेशनलिज्म नजर एबक चाही, तऽ ओतौ अहाँ जे छै से कमजोर अगर भऽ जाइ छी तऽ लोक के एक्साइटमेंट नहि रहतै जे हॉल में जखन एतै तऽ हम देखी। तेसर बात, जखन हॉल में अहाँ रिलीज करै छियै तऽ रिलीजिंग टाइम अहाँ कोन फिल्म साथे, आइ के डेट में अहाँ KGF 2 और RRR साथे एगो मैथिली सिनेमा रिलीज कऽ देबै तऽ वाजिब बात छै जे दर्शक ओ RRR देखै लए चलि जेतै, अहाँके मैथिली सिनेमा देखै लए नहि आयत। तहन आबि जाइ छै जे तैयो अगर अगर 20, 25 गो, 50 गो, 100 गो दर्शक अहाँके सिनेमा देखै लए एलथि तऽ सिनेमा एहन स्ट्रांग रहक चाही जे उ 100 दर्शक बाहर में जाकऽ ब्लास्ट कऽ दे जी भाई ये सिनेमा तो है। ओतऽ ओ लेवल पर में अहाँ कमजोर भऽ जाइ छियै, तखन अहाँके सिनेमा हॉल वाला सब, आब दरभंगा में एकटा सिनेमा हॉल बचलै है तऽ केना कोनो हॉल में एके गो, मधुबनी में नहि छै मानि लिअ, लेकिन तैयो हमरा बुझाइया जे उत्तर बिहार में अखनो करीब 450 सिनेमा हॉल छै सिंगल स्क्रीन थिएटर। नहि, अपना सब एकटा देखने रहियै हमसब राजू श्रीवास्तव के कॉमेडी वीडियो देखने रहियै, ओहिमे देखने रहियै जे पहिने जे लोग थिएटर से निकले तऽ ओहि चीज फिल्म के चर्चा होय, ओकर गीत के चर्चा होय, तऽ चर्चा ककर होइ छै? जाहिमे अहाँ किछु एहन देखेबै इंटरेस्टिंग, ऑडियंस के बनबै, तहन ने ओकर चर्चा करतै आदमी, रे तू ओ देखल ही, ओ फिल्म एहन रहै, चल ने देखै छी। तऽ से अहाँके ऑडियंस, सिनेमा के गणित ई छै। आब सिनेमा के गणित में इहो छै जे आब बहुत आदमी सिनेमा हॉल तक नहि पहुंच पाबै छै, फैमिली सब आब अवॉइड करै छथिन, तऽ डिजिटल प्लेटफॉर्म आबि गेलै, अहाँके ओटीटीज आबि गेलै, इंटरनेट के माध्यमसँ। तऽ ओ एगो विकल्प के तौर पर मे हमसब यूट्यूब के माध्यमसँ अखन मुहिम चलेने छियै। तऽ मधुर मैथिली पर मे निश्चित रूपसँ हर जगह तक के ऑडियंस तक हमर कंटेंट पहुँचतै और नीक रहलै। और भगवान कऽ देलखिन अगर, या हमर सबके ओहन फोर्स रहलै और बड़का ओटीटी अगर सेहो आबि गेलै तऽ मधुर मैथिली के अलावा संग संग कोनो बढ़िया ओटीटी चैनल पर सेहो रिलीज भऽ सकैए। एकटा भाईजी सवाल छै, जखन अहाँ मौत पब्लिसिटी के बात करलियै तऽ एकटा दबंग बहुत बड़का ब्लॉकबस्टर छलै 2010 में, और एक दबंग 2 एलै और उएह टाइम आबि गेलै गैंग ऑफ वासेपुर। मतलब एहन नहि छै कि सब केओ देख सकै छथि मूवी, ठीक छै, लेकिन दबंग 2 के ओकर सामने फीका पड़ि गेलै, कियाकि मौत पब्लिसिटी गैंग ऑफ वासेपुर के एहन भेलै, एहन भेलै कि आदमी जे छै मतलब सब आदमी देखै लए गेलै। तऽ सबसे बड़का बात छै कि मतलब मौत पब्लिसिटीए जे छै आदमी के बचा सकै छै। अखन बॉलीवुड दृश्यम 2 माउथ पब्लिसिटी भए जायत अहाँके, अगर सिनेमा नीक यऽ तऽ अहाँके माउथ पब्लिसिटी होइसँ केओ नहि रोकि सकैए। तऽ ओहि जगह पर मे अहाँके मजबूत होबऽ पड़त। ओटीटी पर कश्मीर फाइल्स के बहुत सारा फिल्म के एहन उदाहरण छै, बहुत पूरा हॉल में पूरा हिला देने रहे। बहुत एहन उदाहरण छै जे शुरू में ओकर कमजोर रिस्पांस रहलै, लेकिन माउथ पब्लिसिटी, अखने कांतारा फिल्म छै वएह एग्जांपल छै। जी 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 माउथ पब्लिसिटी से पकड़लकै। मराठी में सैराट एगो फिल्म आयल रहे, माउथ पब्लिसिटी से ओ आगि पकड़ लेलकै। तऽ अहाँके कंटेंट बनबै में ऑनेस्टी राखऽ पड़त। सिर्फ मिथिला मैथिली के भावना से अगर अहाँ मैथिली फिल्म बनेबै तऽ नहि हैत। अहाँके एगो फिल्म के फिल्म रूप में बनबियौ आ पूरा ईमानदारी से बनबियौ, जतबे रिसोर्स अछि ओहि में बेस्ट करियौ अहाँ। भाईजी एकटा जे अहाँके जहन ट्रीजर आयल छलै ने तऽ एकटा अथी बैकग्राउंड म्यूजिक सुनलियै, म्यूजिक कहै छै साउंड सुनलियै जे बचपन मे सुनै छलियै, और डायरेक्टे हमरा एतऽ बैसले जे छै हमरा दरभंगा फेंक देलकै विद इन सेकेंड। ओ जे अहाँके स्टार्ट जे ट्रीजर होइ छै, ठीक छै, ओ बस के जे सायरन के साथ, ओ जे सच कहि रहल छी, मतलब बैसल छियै दिल्ली मे छियै और हम जस्ट जे छै बहुत सारा मेमोरीज एक सेकेंड मे रिकॉल कऽ देलकै। ओ ककर आइडिया छलै? एकरे कहै छै सिम्बोलिज्म, एकरे कहै छै क्रिएटिव भेनाइ, प्रयास। मतलब ओ पलायन के सिम्बॉल छै। हम ककरो बस में चढ़ैत मजदूर सबके जाइत नहि देखेलियै या प्रवासी सबके तऽ नहि देखेलियै, लेकिन एकटा ओ साउंड ओ ई चीज कनेक्ट करा देलकै लोक के कि इएह होइ छै। जहन हमसब पटना से दरभंगा जाइ छी तऽ ओ साउंड हम हजारो बेर सुनने हेबै। जी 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 हमरा सबके हर बेर हर छोट मोटो काज ले दरभंगा से उठि कऽ पटना जाय पड़ै छलै। तऽ हमरा सबके पास सुविधा नहि अछि, व्यवस्था नहि अछि, कोनो भी बड़का काज करै लए अपन घर से बाहर जाओ, पढ़े लए जायके हुए कि स्वास्थ्य हुए कि रोजगार हुए कि अहाँके कोनो तरहक जे छै से बात व्यवस्था, कोनो अहाँ मनोरंजन नहि करऽ चाहै छी, अहाँके म्यूजियम बढ़िया देखे के तऽ पटना जाओ, अहाँके चिड़ियाघर देखे, चिड़ियाघर दरभंगा में नहि भऽ सकै छै। सही बात छै। तऽ से चीज छै। तब ई सब चीज लए तऽ सब बस ट्रेवलिंग हमर सबके जीवन के एगो अंग रहि चुकल छै कतौ भी। तऽ ओ साउंड उएह दुआरे, और एहि लए धन्यवाद छै शंकर सिंह भैया के जे साउंड डिजाइन केलखिन और ई हुनकर इनपुट से आयल छै। लेकिन गजब के छै ई चीज। इएह अखन तऽ ट्रेलर ट्रीजर में बहुत सारा चीज छै, लेकिन ई चीज जे छै मतलब दिमाग के मतलब जोड़ि देलकै कि देखबाक छै ई मूवी, ई सीरीज देखबाक छै। और हमरा लागै एहन फीलिंग जे छै बहुत दर्शक के हेतै, लेकिन बहुत आदमी के मौका दै के प्लेटफॉर्म नहि छै बाजै के, या बहुत आदमी अरे चल ठीक छै बाद में देखल जेतै, ओहन टाइप के छै। साउंड के लऽ के जे छै से बहुत कॉम्प्लीमेंट्स भेटल यऽ हमरा सबके। तऽ ओ आइडिया, ओ जे क्रिएटिव थॉट रहै हुनकर से वर्क केलकनि, एहि लए बहुत बहुत धन्यवाद शंकर सिंह भैया के। ओहो मैथिल छथि और साउंड डिजाइन सिनेमा सब में बहुत बड़का बड़का फिल्म में केने छथि, इहो में सहयोग कऽ रहल छथि मात्र। एहि तरह से काज भेल छै। भाभी अहाँ से सवाल छै एकटा, जहन ई क्राउड फंडिंग के प्लान बनलै, ठीक छै, कियाकि अहाँके एकटा अलग चीज बनेबाक छलै, घर घर तक पहुँचल, घर घर तक तऽ नहि कहि सकै छी, 1 लाख की भेलै, जतऽ आदमी दावा करै छै 8 करोड़ मैथिल छै, ओतऽ 1 लाख तऽ किछु नहि छै, कोनो संख्ये नहि छै, ठीक छै, चुट्टी भरि नहि छै, लेकिन तैयो देखल जाय तऽ बहुत ज्यादो छै एक तरीका से। तहन जे प्लान बनलै क्राउड फंडिंग कऽ के मतलब एकटा सीरीज बनेबै, तऽ अहाँके की रिएक्शन छलै? ई थॉट तऽ भाईजीए के हेतै, ठीक छै, तऽ अहाँके की रिएक्शन छलै? जे हिसाब से कमेंट्स अबै छै, जे हिसाब से रिएक्शन छै पब्लिक के, ठीक छै, तऽ पहिले एज्यूम कऽ लेने अरे यार करबै तऽ फेर केओ किछु लिखऽ लागत, केओ किछु करऽ लागत, अहाँके की रिएक्शन छलै ओहि टाइम? ई तऽ एक्सपेक्टेडे रहै जे एहि तरहसँ हमसब करबै तऽ केओ ने केओ कूदबे करथिन, केओ ने केओ की बेसीतर लोग कूदथिन। लेकिन हाँ, फेर किछु दिन बहुत खराब लागल जे यार हमसब एहन फैमिली से बिलोंग नहि करै छियै, हमर सबके पेरेंट्स या मतलब कोनो भी तरह से एगो भऽ जाइ छै ने जे भाई एहि लेवल पर छियै, फैमिली की सोचतै। सबसँ पहिने फैमिली के थॉट आबै छै, फेर फ्रेंड्स देखतै तऽ की सोचतै, फेर एहि तरह के कमेंट्स आबै छै तऽ कते हमसब लड़बै, कियाकि कहूँ ना कहूँ हर आदमी के हमसब रिप्लाइयो नहि दऽ सकै छी, कियाकि किछु कमेंट्स एहन होइ छै जे बिलो द स्तर रहै छै, ओ अपन स्तर नीचा कमेंट करै छथिन, तऽ हुनका कमेंट केनाइ सेहो पॉसिबल नहि छै। फेर बाद में धीरे धीरे बातचीत होइत हम एकदम खिसिया रहल छी, इहो खिसिया रहल छथिन जे एहिना होइ छै एहिना होइ छै। बाद में हमसब ई देखलियै जे दुनू पक्ष में पॉजिटिव पक्ष कते छै और नेगेटिव कते छै। तऽ पॉजिटिव पक्ष बहुत हाई रहे और पॉजिटिव पक्ष में एहन एहन लोग रहथिन जे वेल एजुकेटेड, बृहद फैमिली, मतलब एहि तरह के आदमी सब हमरा सबके सपोर्ट कऽ रहल छलखिन हेँ। और जे नेगेटिव कमेंट वाला ऑब्वियसली जिनकर मानसिकता छोट छनि वएह कऽ रहल छलखिन। तऽ हमसब की देखियै, हिनका देखियै या हिनका देखियै? तऽ हमसब हिनका देखबै, तऽ फेर ओहि हिसाबसँ हमसब काज आगाँ बढ़ेलियै। लेकिन हँ, बीच बीच में कमेंट्स जे अबै छलै तऽ फन वे में लै छलियै, रिप्लाइयो होइ छलै। हम एक्चुअली कोनो भी कमेंट्स के रिप्लाई बहुत कम दै छियै, रिप्लाई हिनके रहै छै, बट बहुत भऽ गेल तऽ बहुत तामस चढ़ल तऽ एकटा कऽ देलहुँ कमेंट। लोक के लगै छै अहाँ सब किया रिप्लाई दै छियै, ओ सब इरिटेट। हुनका सबके हम ई कहऽ चाहै छियनि जे एक्चुअली में हमसब खिसियायल या इरिटेट नहि रहै छियै, हमहूँ सब फन वे में लैत रहै छियै जे देखिए आखिर कतऽ तक जा सकै छथिन, ओतहि तक। कियाकि ओ जे आदमी कमेंट कऽ रहल छै ओ तऽ या तऽ जॉब करैत हेतै या बिजनेस करैत हेथिन या जे भी, बट हम सब तऽ फुल टाइम कंटेंट ऑनलाइन काज छै हमर सबके, तऽ करू ने, हमरा सब सब फ्री छी। कते ई तऽ एहन बात भेलै ने अहाँके फील्ड मे, ठीक छै, अहाँके पिच पर आबि केओ बैटिंग करऽ चाहे छै, ई आदमी के नहि समझ मे आबै, जकर काजे इएह छै, लाखों आदमी के जोड़ने छै, ओकर बात मे तऽ कखनो नहि हरा सकै छी, लेकिन आदमी के सोच पर किछु। हमरा तो इस पर में टॉपिक हम सब क्राउड फंडिंग पर अलर बलर सेहो बनबै वाला रही, हमरा सब झगड़ा क के क्यों फेसबुक पर में अपन समय बर्बाद। लेकिन जे बीच में जहन हम सब शूट क रहल छलियै ओहि बीच में हम सब बहुत एहन तरह के प्रॉब्लम से निकलल छियै जे I think हमरा लागे हम सब अखन तक के मैरिड लाइफ 8 साल भऽ गेलै, एहिमे एहि तरह के समस्या हम सब नहि देखने हेबै। तब ओहि टाइम में जहन एहि तरह के फेर कमेंट आबै ने तहन तऽ मतलब होइ छलै जेना कि मटिया तेल दिल के अंदर में जाकर धऽ देलकै आ सलाई खरेड़ देलकै। बुरा तऽ लागै छै, बुरा तऽ लागै छै, बहुत बुरा लागै छै। एकटा भाभी हम ऐड करऽ चाहब, अखने एकटा फैमिली के सपोर्ट करलियै, आब नाम नहि लेबनि, जते भाव पहिले करलियै हम क्राउड फंडिंग पेलियै 10 दिन के लेल, और हमर फैमिली, हमर बैकग्राउंड, हमर मतलब पिताजी के ऊपर जे आइ सब 18 साल पहिले डेथ कऽ चुकल छथिन, ठीक छै, हम पेशे एकटा इंजीनियर छी, और सिर्फ इंजीनियर नहि छी, एकटा कंपनी रन कऽ रहल छी और ओकर टर्नओवर ऑलमोस्ट 1 करोड़ छै, ठीक छै, और बाकी सोशल मीडिया पर जे करै छी से जनता देखते छथिन। एतेक वाहियात तरीका से आदमी सब लिखऽ लगले जे सच कही तऽ बहुत राति सुतबो नहि करलियै, ठीक छै, इएह सोचि कऽ कि हमरो सबके ओ हिट आयल रहै, ओहि हिसाब से हम सब अपना सबसे कन्फ्रंट करे के कोशिश केलियै, लेकिन फिर हमरा सबके समझेलै जे हमरा सबके इंटरनली सपोर्ट कऽ रहल छलथि, किछु सीनियर भैया सब छलखिन, फ्रेंड सब छलथि, कहलथि जे छोड़ि दियौ हुनका सबके, अहाँ सब अपन काज करैत रहू। और ओकरे भेलै ओ जे हमरा सबके जे नेगेटिव बात पर हमसब जाइत रहितियै तऽ हम ख्याल से ई पूरा प्रोसेस में हमरा सबके 5% बिलो 5% नेगेटिव रिस्पॉन्स छै, तऽ हम 95% के कैरी कऽ के चलिए कि ओ 5% ला माथ पर, लेकिन कखनो काल ओ 5% 95% पर भारियो पड़ि जाइ बहुत छै, लेकिन आब अवॉइड कयल जाय। हां, नेगेटिव अखन जे हमसब बनेलियै ट्रेलर तऽ एहिमे की कमजोरी छै, की कमी छै, हमरा से बेसी ककरो नहि बुझल हेतै जी। हम अपन बुझि रहल छी, हम एहिसँ आओर बेहतर कऽ सकै छियै, अखन आओर ट्रेलर्स हेतै, अखन आओर बहुत चीज हेतै, लेकिन आब केओ आदमी आबि कऽ राग अलापऽ लगलथि तऽ एक आदमी केओ या 2 आदमी, आब ओकरा समझेनाइ बहुत मुश्किल छै, लेकिन ओ नहि समझि रहल छै, ओकरा कतबो कहल जा रहल छै। बहुत आदमी छै जे ओ हमरा चाहि रहल छथिन जे हमरा कही, या तऽ ओ चुप छथिन साइलेंट, या पॉजिटिव कमेंट दऽ रहल छथिन। मैक्सिमम केस में इएह होइ छै और इएह एगो प्रोसेस छै। और अहाँ अगर नेगेटिव कमेंट देबऽ आबै छियै तऽ फेर अहाँ सोल्यूशनो दियौ, अहाँ ओहि हिसाब से अहाँ ओकरा रास्तो बतबियौ, तऽ अहाँके ओते पास इनपुट नहि। अहाँ एगो ऑडियंस टाइप से अगर कमेंट दै छियै तऽ ऑडियंस के दुइये टा बात होइ छै, या तऽ नीक लागल या नहि नीक लागल। आब बेसी ज्ञान देबऽ लगबै जे एना कैमरा होइते एना ओ होइते, एहिके मतलब अहाँ सिनेमेटोग्राफर छी, एहिके मतलब अहाँ राइटर छी, तखन तऽ अहाँ बैस कऽ अहाँ करियौ, ओहि फिल्म मेकर वाला बात रिजेक्ट कऽ दियौ ने, हमरा नहि नीक लागल ई पक्ष नहि नीक, बस बात खत्म छै। आबऽ दियौ, आबऽ दियौ, ओहिके बाद जे छै अहाँ रिव्यू करियौ। आइ काल्हि तऽ एना केओ रिव्यू करऽ लगै छै और अहाँ स्टार तेस्टार देनाइ शुरू कऽ दियौ, इएह सब कऽ सकै छियै। कि अहाँ बहुत बड़का लेखक छियै तऽ संभ्रांत तरीका से अहाँ रिव्यू समीक्षा लिखियौ। लिखा समीक्षा लिखे के कल्चर नहि छै मैथिली सिनेमा सबमे, अहाँ ओ कल्चर बनबियौ। अहाँ प्रॉपर पोस्ट, अहाँके पोस्ट 1000 आदमी तक पहुँचे ओहन अहाँ लेखक बनू और अहाँ आलोचना करियौ नून रोटी के या विकास झा के प्रोग्राम सबके, हमरा नीक लागत। अहाँके आलोचना के 1000 आदमी देखत तऽ पब्लिसिटी तऽ हमरे हैत। जी जी सही बात छै, सही बात छै। निगेटिव पब्लिसिटियो जे छै एकर टाइम में ओ पॉजिटिवे छै। अहाँके पोस्ट के जे छै से अहाँ ओहिमे पोस्ट में 20 आदमी के टैग करै छी और 15 आदमी मात्र लाइक केने छथि। अहाँ एहने पोस्ट लिखनाहार छी तऽ अहाँ केहन लिखनाहार छी? एहन एहन सब बहुत छै। तऽ ओहि हिसाब सब ओहि विषय पर नहि जाकऽ हमसब पॉजिटिवली फोकस केने छी। जे संभव भऽ सकलै ओ बेस्ट भेलै। एहिसँ बेहतर होइके कोनो अंत नहि छै आ खराबो होइके कोनो अंत नहि छै। पहली बात सेटिस्फैक्शन तऽ अहाँके कहियो नहि हैत। यदि जकरा काज करबाक छै, ठीक छै, ओ तऽ अपन चीज से कोनो सेटिस्फाइड भइए नहि सकैया, हम तऽ इएह बुझै छियै। कहियो नहि, कहियो नहि। बस जे क्रिएटिव आदमी होतै कहियो नहि हेतै। ओ कतबो ओकरा नीक करैत रहियो तऽ एहिमे एना जे कऽ दैतियै, एहिमे जेना भऽ जेतै, अखन ई भऽ जेतै। आब ओ जे अखन सेटिस्फैक्शन नहि भेटलै, आब फेर ट्रेलर बनतै, जहन एपिसोड सब रिलीज होबऽ लगतै तऽ ओहिमे तऽ अनेको बनतै। अखन तऽ गैप रहतै कि एपिसोड 1 में एपिसोड 2 में कि गैप रहतै? कि एक वीक के गैप रहतै, वीकली अपलोड हेतै। लेकिन वएह छै जे कनि अखन डिले हेतै प्रोजेक्ट फाइनल रिलीज होइमे। लेकिन अखन एकटा और एकटा प्रोजेक्ट आबि गेलै मैथिली फिल्म के, जकरा हम अपन पेज सँ प्रॉपर अनाउंस करे वाला छियै। तऽ ओहिमे हमरा एज अ डायरेक्टर हमरा वर्क करे के, तऽ अपन प्रोजेक्ट कनि डिले भऽ जेतै अखन। देखियौ चांसेस कहिया तक छै? हम सब कहिया देख पेबै नून रोटी? नून रोटी चांसेस कहिया तक छै? चांसेस फरवरी में, फरवरी में देखे के चांसेस छै। और जते जल्दी से जल्दी हम प्रयास कऽ रहल छियै जे भऽ जाए। और आब जे नेक्स्ट प्रमोशन हेतै ओ बहुत ज्यादा बेसी फोर्स लगा के हेतै। अखन तऽ ट्रेलर रहे तऽ चलू एते पर में हम ट्रेलरो के हमरा बुझाइए चलू भले यूट्यूब पर नहि व्यू बेसी भेल होय, लेकिन अहीं जेना लाइव केलियै तऽ 70,000 व्यू ओहि पर भऽ गेलै, तऽ चर्चा 70,000 आदमी तक पहुँचलै, तऽ एगो उ भेलै। ललित नारायण जी के रिपोर्टिंग 10 मिथिला मिरर पर 10 मिनट के एलै, ओकर 7-8 लाख व्यू हुनकर पेज व्यू चलि गेलै। जी जी जी। ओहिके बाद हम एगो पॉलिसी अलग की केलिए कि भऽ सकैए ट्रेलर 2.5 मिनट के छै, बहुत आदमी नहि देखते, तऽ ओकरा हम छोट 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 क्लिप 30-30 सेकेंड के बना देलियै। तऽ ओहिमे एकटा 30 सेकेंड क्लिप हमर पेज से वायरल भऽ गेल छै। तऽ एना एना के और बहुतो आदमी जहाँ तहाँ अपलोड एकटा भाभियो के पेज से वायरल भेल छै, 1,30,000 के आसपास व्यूज गेल छै हिनको पेज से, 30,000 व्यू भऽ गेलै। तऽ एहि तरह से जे छै से लोक तक पहुँचले है, एहन बात नहि छै। और मीडिया के थ्रू भी लोक तक पहुँचले है, लोग एकर चर्चा कऽ रहल छै और बेसीतर पॉजिटिव चर्चा भऽ रहल छै। तऽ बहुत पॉजिटिव, बहुत पॉजिटिव। कियाकि नून रोटी के अखन तक हम नहि देखलियै कि केओ करिया झंडा लऽ के ठाढ़ छथिन, कियाकि जे चीज अखन तक एलै है पूरा पॉजिटिव वे में जा रहल छै। पॉजिटिवो जेतै, कियाकि एहन थोड़ी छै आब केओ काज कऽ रहल छथिन, नीक काज छै तऽ फेर हमहूँ सब छियै सपोर्ट करे के लेल। हमरो सबके नीक लागि रहल है, हम तऽ चाहै छी कंटेंट घर घर पहुँचे। लेकिन भाभी अहाँ जी जी ट्रेलर में जते लोग देखलकै ने तऽ सबके बुझा रहल छै जे एतबी हेतै। पूरा स्टोरी के हम 10-15% ट्रेलर में नहि देखेने छियै। ट्रेलर वही डिजाइन से बनायल गेल छै जे बहुत चीज सीक्रेट राखल गेल छै। जहन फाइनल खुलते तऽ एपिसोड तऽ सबके लगतै अच्छा इहो तरीका से वेब सीरीज बनि सकैया, ओहो मैथिली में केओ इमेजिन नहि केने हेतै। एहि तरह के काज हम केलियै। भाभी से के सवाल छै कि अहाँ तऽ मतलब अहाँके वीडियो बहुत सारा मिलियंस में गेलै, लाखो देखै छै, लेकिन जहन शूटिंग के टाइम में मतलब कोनो अहाँके बेस्ट मोमेंट की रहल? जेना शूटिंग करे लए गेलियै और लागल कि आइ काज करलहुँ तऽ ई देखै के लेल भेटल, नहि तऽ घर मे रहितहुँ तऽ के हमरा पूछे लए जायत। एहन मोमेंट कोन शूटिंग? सीरीज के शूटिंग की अलग अलग कोन अहाँ पूछै? कोनो भी कोनो भी कोनो भी मतलब अखन तक बेस्ट मोमेंट लाइफ के। अलर बलर में तऽ एहन कोनो बेस्ट मोमेंट नहि रहलै, कियाकि घरे में ज्यादातर शूट भेलै। हाँ जी जी। तऽ लेकिन हाँ सीरीज में और सीरीजो में ई छै जे आधा पार्ट में हम नहि छी, मतलब शूट टाइम में नहि छलियै, आधा के बाद फिर हमर सबके शेड्यूल स्टार्ट भेल छै। तऽ ओहिमे जे डिफरेंट डिफरेंट जगह पर हम विजिट केने छियै मिथिला के, हम कहियो केने नहि रहियै, तऽ ओ हमरा लए सबसँ बेस्ट मोमेंट रहै। घुमनाइ खूब भेलै, कहाँ कहाँ घुमा देलियै। चंपारण में की भेल छलै? चंपारण अहाँ कहलियै। चंपारण में एहन बेस्ट मोमेंट, ओतऽ के जे व्यू छै ने ओ अपना आप में सबसे बेस्ट छै। मतलब एकटा जे नेचर के करीब रहनाइ होइ छै ना, हमरा लागल एतऽ जे अहाँ पूरा सीरीज शूट कऽ लितहुँ तऽ हम मतलब एतऽ हमरा आसान। चंपारण हम सब एहि लए गेलियै कि जेना मिथिला के जे नया नक्शा छै ओहिमे लोग चंपारणो के हम सब इंक्लूड केने छियै। हमर ई पर्पस है भाई ओहू तक ओतऽ जाकऽ किछु सीन शूट होय और लोग के ई मैसेज जाय जे भाई इहो चंपारण क्लेम कयल जा रहल छै मिथिला स्टेट में। और दरभंगा के जे अपन यूनिवर्सिटी छै ओतो हम कहियो विजिट नहि केने रही, तऽ ओहो हमरा लए बहुत नया प्लेस रहे। ओकर छत से हम पूरा यूनिवर्सिटी के देखलियै, तहन एगो इमेजिन होइ छै ने, देखियौ राजा रानी के कहानी दादी दादा सब सुनबैत रहै छथिन जे अगर एकटा राजा रहे, रानी रहे, महल हमर नानी सुनबैत रहै छथिन, रानी के महल रहै छै। तब जहन अहाँ एहि तरह के कोनो चीज देखै छियै, राजनगर भऽ गेल, दरभंगा यूनिवर्सिटी भऽ गेल, तऽ एहि सबके संस्कृत यूनिवर्सिटी के देख कऽ लागै छै अच्छा ई राजा एतऽ एना चलैत हेथिन ने, एना रहैत हेथिन, तऽ ई सब इमेजिनेशन क्रिएट होबऽ लागै छै। राजनगर अपना आप में मतलब एते बृहद जगह छै। हमरा सपना रहे, हिनका हम कए बेर कहियै जे अहाँ मधुबनी जाइ छी, हमरा अहाँ राजनगर किया नहि लऽ कऽ जाइ छी। हमहूँ नहि देखने छी एखन तक, जबकि डायलॉग हमर अलग छै जे राजनगर की छै ई राजनगर में, बट हमरा ओ तऽ स्क्रिप्ट वाइज छै, लेकिन रियलिटी जे छै अहाँ जे गेलियै तऽ अहाँके बड नीक लागल। राजनगर हमरा बहुत दिन से इच्छा रहे जे हम राजनगर घूमी, और हमरा अखनो टाइम भेटत तऽ हम पूरा मतलब एक दिन कम छै राजनगर घूमऽ लए। अगर अहाँके ओ आइज अछि देखऽ लए, राजनगर के चीज देखऽ लए और ओ थॉट अछि, तऽ अहाँके एक दिन में अहाँ राजनगर नहि घूमि पेबै। देखऽ लए तऽ अहाँ 5 मिनट में देख लेबै, अच्छा ई राजनगर छै, ओ एकरे कहै छै राजनगर, बट ओकर जे अंदर के ब्यूटी छै ने ओ देखऽ लए अहाँके एक दिन कम्प्लीट नहि भऽ सकैए। ओकर जे आर्किटेक्चर छै, डिजाइन छै, मतलब अहाँके सोचऽ पर मजबूर कऽ दै छै जे एतेक बारीकी डिजाइन केओ ओहि टाइम में केना करैत हेतै। संजीव पूनम मिश्रा जी सेहो जुड़ल छथिन, जे मैथिली फिल्म में अखन हीरो छथिन, हुनकर एकटा मूवी और अबै वाला छै। संजीव भाई बहुत बहुत स्वागत अछि अहाँके, और नीक लागै छै जन जी जी संजीव बहुत नीक काज कऽ रहल छथि, और संजीव जी हमर सबके मित्र छथि, बहुत बढ़िया हमर सबके संबंध अछि, और मैथिली लए ओहो संजीव बहुत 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 बढ़िया काज कऽ रहल छथिन। अहाँके एकटा पोस्ट देखने छलहुँ भाईजी, ठीक छै, और कनि हमहूँ ने लाइक कमेंट कनि ज्यादा नहि करै छी, बस पढ़ैत रहै छी, कियाकि अपनो काज करबाक रहै छै। जे अहाँके मतलब लोकल ट्रेन मे अहाँ सफर करै छलियै मुम्बई मे, तऽ बहुत सारा पब्लिक अहाँके पहचानऽ लागल राति के छलै, ओ की छै भाईजी कनि बतेबियौ तऽ, एखनो 178 आदमी जुड़ल छथिन। एकटा परिवार ट्रेवल कऽ रहल छलखिन, हमसब किछु कारण से हम लेट भऽ गेल रहे, तऽ ऑलमोस्ट लास्ट ट्रेन मे हम पकड़लियै, तऽ हम अपन आबि कऽ अपन नॉर्मल भीड़ में अपन कतहु खो गेलहुँ जे भाई चुपचाप, लेकिन हमरा इर्द गिर्द संजोग से एगो पूरा फैमिली मैथिले के रहथिन, ओहिमे से हमरा एक आदमी स्पॉट केलथि और हमरा लग में एलथि, ओहिके बाद हम हुनका अभिवादन केलियै, ओहिके बाद ओ कहलथि, तऽ हम बुझलियै चलू एक आदमी छथिन, हमरा नीक लागल अपन। ओहिके बाद बतेलथि जे हमर पूरा फैमिली अछि, ओहिमे 4 गो लेडीज रहथिन, बहुत नीक हमरा लागल, मतलब एतेक एते ओ सब हमरा रिस्पेक्ट। ओतऽ कनी देर लए ओ कम्पार्टमेंट में बाकी और मराठी लोक सब जे रहै ओ सब स्टैंड, ओतै हमसब ओ सब सेल्फियो लेबऽ लगलखिन, भीड़े में कनी ओरिया के कनी प्लस पुश कऽ कऽ वीडियो कॉल स्टार्ट भऽ गेलै हिनका सब बात करै लए, सबके आश्चर्य लगलै जे भाई कौन है जो इसके साथ सब इतना फोटो खिंचाने लगा। तऽ भैया मतलब सबसँ बड़का बात छै ने कि मतलब ई बहुत नीक लागै छै। देखियौ अपना अहाँ सब जे काज कऽ रहल छी स्पेशली, ठीक छै, नहि अपना सबके एकटा टीवी चैनल छै, नहि प्रॉपर एकटा नेशनल न्यूज चैनल छै, मतलब सैटेलाइट के जेना तऽ फेसबुक यूट्यूब पर बहुत भऽ गेलै, ओहो बहुत पॉजिटिव साइन छै, 5 साल पहिले किछु नहि चलै। ओहि टाइम मे नहि लागैया कि किछु अपन एहन चैनल रहिते, ठीक छै, मतलब जे सैटेलाइट पर रहिते, ऑन एयर रहिते, ओहिके लेल काज करे के मौका भेटतै, ठीक छै, ओहिसँ जे छै एकटा अलग तरीका से किछु कऽ सकतै। तऽ ई फील कखनो दिल में रहैया कि नहि कि टीवी चैनल मिथिला मे हेबाक चाही? हमेशा एनी टाइम रहैया। हमर बस चले तऽ हम काल्हि टीवी चैनल मधुर मैथिली नाम से लॉन्च कऽ दियै, लेकिन ओकर प्रक्रिया बहुत डिटेल छै और अखन ओते साधन नहि अछि। एकटा सीरीज बनाबै लए क्राउड फंडिंग करऽ पड़ि रहल यऽ, हम टीवी चैनल कहाँ से खोलबै? लेकिन हमर फ्यूचर प्लान में ई जरूर निश्चित अछि जे टीवी चैनल मधुर मैथिली के एकटा भविष्य टीवीए चैनल छै, ओकरा टीवी चैनल बनै के छै। एकरा ओ आब कहिया होइ छै से देखल जाय। ओना और लोक सब लागल छथिन प्रयास में, किछु लोक सब तऽ प्रॉमिसिंग एते कहलथि यऽ जे भऽ सकैए इस साल में एकटा मैथिली के टीवी चैनल भेट जाय आगामी 2023 में। तऽ आशान्वित रहबाक बात छै। और हमर सबके नितांत आवश्यकता अछि अखन टीवी चैनल हमर सबके ई हाल भऽ गेल छै। हम अहाँके लिटरली बता रहल छियै जे टीवी चैनल होय या कंटेंट होय, एनी टाइम दिमाग में वएह थॉट रहै छै और ओहि थॉट के चलते कखनो काल मतलब हमर सबके जे एगो पर्सनल आदमी के एगो पर्सनलो लाइफ होइ छै, एगो प्रोफेशनल लाइफ होइ छै, हमर सबके दुनू मिक्स भऽ गेल छै। पर्सनल लाइफ किछु रहिए नहि गेल छै। एनी टाइम किछु झगड़ो में अगर किछु डायलॉग तेहन ऑब्वियसली पंच दुनू तरफ छूटे छै, झगड़ा में कोनो पंच में रुकू एकरा नोट कऽ लै छी, वीडियो बनेबाक छै। ई किया ई के होल्ड पूरा कऽ देने छै कि बीच में एक आधटा एपिसोड देबाक चाही ना? रहल छै, एकदम समय नहि भेट रहल छै अखन। नेक्स्ट अगला प्रोजेक्ट जे एकटा फिल्म के छै ताहि में आब लागे के छै, एकर एडिट चलि रहल छलै, ट्रेलर लॉन्च भेला के बाद एकदम समय नहि, एते स्क्रिप्ट रेडी भऽ के छै। हमरा देखै छियै, प्रयास करै छियै ई वीक में। हमर ई अछि जे बीच में हालांकि ई प्रोजेक्ट आबि गेलै है तऽ एगो दूगो एपिसोड देला से ने ऑडियंस इरिटेट भऽ जाइ छै, फेर बीच में एगो दूगो छोड़ि देलकै। तऽ एहिसँ बढ़िया या तऽ अहाँ बीच में एगो गैप कऽ दियौ, फेर कंटिन्यू करू, या तऽ अहाँ कंटिन्यूए रहू। गैप अखन करऽ पड़तै, अलर बलर लए गैप करऽ पड़तै, कियाकि हम सब आब मधुर मैथिली पर में रेगुलर प्रोग्रामिंग हमरा बुझाइया जे नेक्स्ट ईयर के जून जुलाई के बादे सकै छी कंटिन्यू, कियाकि ई अखन एकटा फिल्म छै, ओ फिल्म शूट खत्म हेतै फरवरी लास्ट तक शूट खत्म हेतै ओकर, ओहिके बाद अपन सीरीज के शुरू भऽ जेतै, ओकर पब्लिसिटी ओकर चीज सबटा ओ रिलीज हेतै, सीरीज रिलीज भऽ जेतै, ओहिके बाद से हम सब फेर मधुर मैथिली पर पूरा अलर बलर या और भी किछु प्रोग्राम सब आने के छै, तो ओहि तरह से और हम अहूँ के सजेस्ट करब, अहूँ के पेज बहुत बढ़िया अछि, अहाँ किछु प्रोग्राम सेहो बनाउ एंटरटेनमेंट। अगर सब हम बुझि सकै छी समस्या बहुत छै अखन, इंटरव्यू वाला तऽ चलि रहल अछि बढ़िया, सब गोटे करै छी। नानी के कहानी पर किछु हमरा तऽ बहुत मोन अछि जे वएह नानिये आबि कऽ अखन हुनका से जते कहानी एके दिन दू दिन में हुनका समय लगा 50 गो खिस्सा रिकॉर्ड, कोनो काज नहि छै, बहुत बहुत ऑथेंटिक बाजै छथिन, एतेक स्पष्ट और एते ऑथेंटिक तरीका से खिस्सा कहै छथिन ओ जे अहाँके पेज के एकदम परफेक्ट सुटेबल नाम अछि नानी के कहानी। भाई वएह वाला अहीं वाला छलै, ठीक छै कि एहन नाम दिए कि आदमी हरेक आदमी कनेक्ट कऽ पाए, सबके नानी हेथिन, सबके नानी कहानी करने हेथिन। किछु किछु कमेंट आयल छै, हम लऽ लै छी। शीला दीदी नॉर्वे से जुड़लखिन हँ, कहि रहल छथिन बिल्कुल टीवी चैनल एबाक चाही। देव भाईजी कमेंट कऽ रहल छथिन, संतोष मामाजी हमर छथिन कमेंट कऽ रहल छथिन, बहुत सारा कमेंट आयल छै। सबके एकटा कॉमन क्वेश्चन छै कि ई एतै कतऽ वेब सीरीज? तऽ वेब सीरीज जे छै फरवरी में एतै और मधुर मैथिली प्लेटफॉर्म से एतै। मधुर मैथिली चैनल पर ही फर्स्ट प्रायोरिटी रिलीज करे के छै, कियाकि मधुर मैथिली चैनल के ही स्ट्रॉन्ग करे लेल क्लाउड फंडिंग भेलै और सीरीज बनलै है। लेकिन एहि के अलावा अगर कोनो बिग ओटीटी प्लेटफॉर्म से अखन डील नहि भेलै है, कोनो डील भऽ जाइ छै तऽ अहाँके ओकर सूचना समय से पेज के माध्यम से जरूर भेटत। लेकिन अखन अहाँ ई मान कऽ चलू कि मधुर मैथिली पर ही अहाँ देख सकै छी, यूट्यूब पर में और फेसबुक पर अखन अहाँ ई मान। लेकिन कोनो big announcement big good news होइ छै तऽ हमसब तुरंत पेज के माध्यम से और हमसब एक दू दिन में पेज से ऑफिशियली लाइव आबि कऽ बजाबते सारा सूचना हमसब दऽ देल जेतै कि प्रोजेक्ट कनि डिलेओ होय वाला छै, एहि लए कि व्यस्तता और हमरा पास अखन ओते बड़का टीम नहि अछि। डिले होय के ई मतलब नहि छै जे हमसब क्राउड फंडिंग लऽ कऽ बैस कऽ खा एहन कोनो बात नहि छै, टीम अखन नहि छै, सीरीज प्रॉपर शूट भेलै, इवन एकटा ओकर शूट बाकियो रहे, ओहो शूट हेतै एक दू दिन में। अखन इएह एक दू दिन में एकटा सीन और शूटो भेनाइ बाकी छै। अगर पॉसिबल रहलै हम रहलियो ए शूट में तऽ हम लाइवो कऽ के देखा देबनि जे शूट छै एतऽ प्रॉपर भऽ रहल छै। तऽ एकटा कमेंट आयल मैथिल मेमर, एकटा बहुत यंग लड़का काज कऽ रहल छथिन, 1000 के आसपास फॉलोअर भेलनि हुनकर और हम देखैत रहै छी हुनकर पोस्ट सब, ओ कहै सब टाइटल के साथ रिलीज करब, ठीक छै, सब टाइटल के एकदम एकदम सब टाइटल के साथ रिलीज हेतै, इंग्लिश सबटाइटल के साथ, और संभव हेतै तऽ हमसब हिंदियो सबटाइटल कऽ देबै, हिंदियो सबटाइटल के साथ रिलीज हेतै। ई तऽ कियाकि ई अलर बलर तऽ हमर सबके लाइट मोड पर में हमसब कॉमेडी बनबै छियै तऽ ओहिमे सबटाइटल हम नहि करै छियै, नहि तऽ ई तऽ प्रोफेशनल कनि ओहिसँ अपर लेवल के छै, ताहिमे निश्चित रूप से सबटाइटल हेतै। कवि कल्पना में रहै सबटाइटल, इवन कवि कल्पना में सबटाइटलिंग छै, नमो नारायण में सबटाइटलिंग छै। अब सबसे बड़का बात छै कि अहाँ सबके टीम के नाम पर अहाँ दुए आदमी छियै ने, मतलब प्रॉपर देखल जाय वो आदमी में 90% इएह छथिन, 10% हमर छै। नहीं अहूँ छियै 90% में, बट टेक्निकली देखल जाय तऽ अखन आब एडिट केनाइ शूट केनाइ ओहिमे कनि कनि धीरे धीरे सीख रहल छथिन, लेकिन ओते नहि छै जे हम नहि रहबै तऽ अखन पूरा सम्हारि लेथिन, से कनि अखन समय लगतै ओहिमे। हमर क्वेश्चनो इएह से रिलेटेड छलै कि अहाँ मानि लिअ कि बिग प्रोजेक्ट पर बिजी हेबै, भाभी तऽ सपोर्ट करबे करथिन, तऽ भऽ सकै छै किछु एहन है कि भाभी एखन पेज पूरा ऑपरेट करऽ लगथिन, लेकिन जे एखन भाभी एखन कियाकि आब तऽ फोनो पर बहुत सारा एडिटिंग एप्स आबि गेल छै। पे कऽ के एखन टीम नहि राखि सकै छी, कियाकि कतबो कोनो एडिटर रखबै या कोनो कैमरामैन रखबै तऽ पे करबो करबै तैयो हमर वाला फिनिशिंग नहि दऽ पेतै, नहि दऽ पेतै। तऽ ओहि लऽ कऽ कनि जे छै से, लेकिन धीरे धीरे टीम बनतै। मैथिली पर कंटेंट एतै, एहन बात नहि छै जे साफे नहि एतै। कनि एहि सबसँ ई इंटरव्यू लाइव ई सबसँ कनि हमहूँ सब रिलैक्स होइ छियै, तकरा बाद हम सोचने छियै जे कंटेंट एना हेतै जे आब जेना मानि लिअ हम दिल्ली मे छी, अखन दिल्ली मे किछु दिन बेसी दिन रहै के छै, ओतौ अपना सबके भेंट भऽ सकैया। जी जी भाई पक्का, जी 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 भेंट हेतै। बुझू कि अहाँके दिसंबर 3rd वीक से हम दिल्लीए मे छी, तऽ ओतऽ रहि कऽ ओतौसँ किछु हम अकेले अपने से जे किछु कंटेंट बना प्रॉपर एगो शूट मोड में अलर बलर जेना आबै छलै से अखन किछु या तऽ सिंगल हिनकर रहतै या सिंगल डबल रोल कऽ कऽ हमर रहतै, जे हम धी माई धी बनि गेलियै, एहि तरह के तरह से किछु किछु जे फोन से जे संभव होइ, easy edit, easy phone making and just shoot and upload, एहि तरह से ई फॉर्मेट में कंटेंट एतै अखन। भाई एकटा और सवाल अहाँके पेजे से छै, लाल काकी जे छै किनकर एजुमेशन अहाँके छलै कि भाभी जी के छलै? तरह के इमेजिनेशन इनके रहे, मतलब दुनू के मिल एहन कोनो नहि छै जे दुनू के अलग थॉट रहे छै, जे केओ दुनू के मिक्स। हमरा एकटा रहे जे एगो एहन लेडी सामने आने के छै जे सबके मतलब पोलाइटली रोस्ट करे। हां, तऽ हमरा नाम में सबसे ज्यादा लाल काकी एहि ला आयल कियाकि हम अपन पीसी के लाल दीदी बजबै छियै, तऽ आब लाल दीदी हमरा अपना ऊपर सूट नहि भेल, हम कहलियै चलू काकीए रहऽ दियौ, कियाकि एगो बट पता नहि सबसँ मतलब बड़का बात ई छै जे ऑडियंस हमरा एक्सेप्ट कऽ लेलखिन जे हाँ ई काकी छथिन, और anchor is a different lady और काकी is different lady. अहाँके हम अहाँके वादा के साथ कहि रहल छी कि अहाँके असली नाम बहुत आदमी के नहीं पता है, लाल काकी नाम से बहुत आदमी अहाँके चिन्है छै। कनि रहे काकी, हमसब लाल भौजियो राखि सकै छलियै, लेकिन हमरा सबके कनि गंभीर विषय पर में व्यंग करे के पर्पस रहे, ताहि दुआरे काकी बनेलियै, नहि तऽ लाल भौजी भऽ जैतै तहन फेर मजाक मजाक में हमरा सबके अपने आब सब सीरियसली लाल काकी के बहुत सीरियसली लेल जाइ छै। अरे जकर बात साक्षात महादेव सुनि रहल छथिन ऊपर से, वो हाँ हाँ मुड़ी डोलबैत रहै छै, ई पावर लाल काकी के छै। ई हमर इमेजिनेशन रहै छै, अहाँके सब बात पर महादेव हमेशा मुड़ी डोलैत हैत, ओ कहियो अहाँ से असहमत नहि हेतैथ, अहाँ हुनका दूटा बात कहियो देबै तऽ ओ मुस्कुराइत रहता। मधुर मैथिली के सबसँ बिग अचीवमेंट हम ई देखै छियै जे लाल काकी डिफरेंट कैरेक्टर, ओकरा लोग डिफरेंट लेलखिन, एंकर के डिफरेंट लेलखिन, ओहिमे कोबला काकी एलखिन, ओ एगो डिफरेंट लेडी छथिन, तकरा बाद हमसब जे 2-3 टा और कैरेक्टर्स के रोस्ट के जोन में बनि के एलियै, ओकरो लोग वएह नाम से लेलखिन, ई नहि जे अरे इएह लड़की ई कऽ रहल छै, नहि ई अलग छै। आ सबसँ इम्पोर्टेंट हमरा जे बहुत और सबकिछु तऽ नीक लगबे करलै, जेना हमर भाईजी के अहाँ पानि पियेलियै, जेना फलामा बाबू बनि के एलखिन प्रेम भैया, ओहो एपिसोड जे छै बड़ा यादगार रहलै। ओ तऽ जे आइ काल्हि चलि रहल छै ने मिथिला मैथिली के नाम पर, जे अपना आदमी अपना आपको शो ऑफ कऽ रहल, सपोर्ट के नाम पर जस्ट पाछू हटि जेता, और लेकिन जतऽ शो ऑफ बाजी अछि जाहिमे सबसँ आगू झंडा लऽ कऽ ओ पूरा ऐना हुनका उतारि देलियै। होइ छै फल्ला बाबू, ओकरे कहल जाइ छै जे फल्ला बाबू, मतलब कहै लए अहाँ फल्ला बाबू छी, लेकिन अहाँके एक्चुअली में मिथिला में किछु नहि भऽ सकैया अहाँसँ। से चीज रहे बहुत बहुत। आ जते दर्शक जुड़लखिन है, कतेक सारा कमेंट आबि रहल छै, ठीक छै। गौतम हम स्ट्रीमिंग के अपन पेज से शेयर कऽ देलियै, लेकिन कमेंट्स नहि देख रहल छी, नहि तऽ हमहूँ सब देख कऽ जवाब दैतियै। जी जी, एकटा गौतम छथिन, डीजे गौतम के काज करै छथिन, ओहो एकटा शॉर्ट फिल्म लऽ कऽ आयल छथिन, माँ के आंचल। अब हमरा तऽ नीक लागैया ने कि नया नया आदमी काज तऽ करे एटलीस्ट, ठीक छै, छोट लेवल पर पैघ लेवल कहिये तऽ हमरो सबके इंडस्ट्री छै। भोजपुरी के हमसब खाली बुराइ करे लए बैसल, लेकिन भोजपुरी वाला जते मेहनत कऽ रहल छै 5% केओ नहि कऽ रहल छै। अहाँ बनेबै नहि तऽ अहाँ सिखबै केना? अहाँ जरूर, हम हुनकर काज देखलियै ने, हम काज करू और इम्प्रूव करू। इम्प्रूव अखन बहुत सीखै समझै के जरूरत छै। अगल बगल में देखियौ कई लेवल के काज होइ छै। अहाँके पास नीक एक्टर छलथि अर्चना जी, हुनका से और प्रस्तुति करवायल जा सकै छलै, और बहुत नीक करै छै। मेहनत करियौ, बहुत मेहनत के जरूरत छै, मेहनत से पाछू नहि हटै के छै, बनबैत रहू। अहिना आइ छोट चीज बनेबै, आइ कनि कमजोर चीज बनतै, लेकिन बननाइ नहि रुकक चाही। भाई एकेटा हम बात बुझै छियै, हम ने एक्टर छियै, ने किछु छियै, ने प्लान छै, किछु नहि हमरा अबैया, रियलिटी के खाली बाजल टा अबैया हमरा, ठीक छै, एडिटिंग के ई नहि अबैया। और एकरा आदमी एते पसंद करै छै कि मतलब हम अखन तक मिथिला में ऑलमोस्ट सबके इंटरव्यू जे छै बाते छी ते ना फ्रेंडली बात करैत करैत हम 60 एपिसोड उतारि देलियै। बस की भेलै कि सिखैत गेलियै सिखैत गेलियै। बजनाइयो बहुत बड़का आर्ट छै, हमर अहाँके तऽ काजे है बजनाइ, कते बजबै। इहो बहुत नीक बात छै। इंटरव्यू टाइप एपिसोड हमहूँ सब बनबऽ चाहि रहल छी, लेकिन हमरा सबके अखन समय नहि ओते भेट रहल छै, नहि तऽ हम अहाँके शेड्यूल से तऽ लागि रहल यऽ कि जेना अलर बलर जे एतेक बड़का हिट छै ओकरा अहाँ ने जनता के बीच मे आनि पाबि रहल छी, तऽ बहुत टफ छै अखन उम्मीदो करनाइ। ठीक छै, कियाकि अहाँ बैक एंड पूरा पकड़ि लेलियै, पहिले नून रोटी फेर नेक्स्ट प्रोजेक्ट। नेक्स्ट प्रोजेक्ट तऽ सएह बात छै। एक्चुअली में हम सब हमर सबके ई दिल ही ख्वाहिश छै, अहाँके बतबै छी अलर बलर हम सब बनबै छियै चैनल के मजबूत करऽ लए, लोग सब पसंद करै छथिन, बट हमर सबके अगर बस चले और ओतेक फाइनेंशियली हम सब स्ट्रांग रहिए ना, तऽ हम सब सीरीजे दैत रहबै या शॉर्ट फिल्मे दैत रहबै। शॉर्ट फिल्म सिनेमा अलर बलर तऽ हमर सबके सिग्नेचर वर्क भऽ गेल छै। आब अलरो बलर के आब नहि छोड़ि सकै छियै, लेकिन सच बात ई छै जे अलर बलर हम सब कहियो मजबूरी में शुरू केने रहियै। आब करे लए किछु नहि छै तऽ अलर बलर करे लए किछु नहि छै तऽ लाल काकी, करे लए किछु नहि छै तऽ अलर बलर। हमरा पहचान बनि गेलै ना, पहचान बनि गेलै। हमरा कहियो एक्टिंग नहि करे के छलै। हमर और मित्र सब छथि, अहाँ प्रेम जी से पूछि लेबै, संजीव से पुछियौ, कहने हो हैत हमरा कहियो केओ जे करे लए, तऽ हम कहबै हमरा एक्टिंग नहि करे के, कियाकि हमरा डर होइत रहै जे हमरा बुते नहि हैत। केलियै तऽ शायद भऽ गेलै, लोकके नीक लागि गेलै। अखनो हम नहि बुझि रहल छी जे हम एक्टर छी या किछु, कियाकि एक्टर भेनाइ बहुत अलग चीज छै। हिनकर डायरेक्टरे जोन रहै छै, अलग चीज छै। अलर बलर के पहिल एपिसोड बनेलियै तऽ डरैत डरैत कि भाई ठीक छै बना के देखै छियै, एडिट में हमरा ठीक लागत तऽ अपलोड करबै, नहि तऽ छोड़ि देबै हम। एकटा सवाल भाईजी छै, एकटा इएह से रिलेटेड, कांतरा मूवी में जहन सेठी भाई के खुद रोल रहै छलै तो एकटा दोस्त से डायरेक्शन करबेने छथिन, जे हमरा पता लागल है। अहाँ जहन खुद एहि मूवी में एक्टिंग करै छलियै तऽ डायरेक्शन के कर रहल छलियै? अहाँ खुद कर रहल छलियै? हमही करै छलियै और असिस्टेंट रहे, ओकरा सबके समझा दैत रहियै जे भाई देखो। सब हिनकर लेग पुलिंग में लागल रहै छलै। हाँ भैया एलखिन आब एक्टिंग में, जहिना ई डांटे छलखिन आब हिनका से रिटेक जबरदस्ती सब कहे भैया नीक नहि भेल, एक बेर और करियौ ना, एहिमे मजा नहि। हमरा साथे प्रॉब्लम, हम जहन ककरो से एक्टिंग करबै छियै तऽ एक पहिल टेक में हम चाहै छियै जे पहिल टेक एंड ओके हेबाक चाही, ओहि नहि भेलै तऽ 2 3 4 5 टेक अगर भऽ गेल, हाँ बुझू 3 से बेसी भऽ गेल तहन हमर मतलब माथा सटका लागल, तहन हुआ लागैया जे आब हम की कहि दियै एकरा। लेकिन बहुत परेशानो छलियै अहाँ सब शूटिंग के टाइम में। हम जे अहाँके पोस्ट देखै छलहुँ, बहुत ज्यादा मतलब किछु दिल में चलि रहल छलै एहन जे अहाँ बताइयो नहि सकै छी खुलि कऽ, लेकिन लागै छलै कि अहाँ दुनू टा अकेले पड़ि गेल छी, से हम देखलियै। फंड के बहुत समस्या भऽ गेल छलै, एहन सिचुएशन होइत रहै जे कखनो आब शूट छै, काल्हि शूटिंग छै, लेकिन आब एकोटा पाइए नहि छै, ई हाल रहै छलै, तऽ केना हेतै? तहन तैयो भऽ गेलै मैनेज होइत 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 होइत। अहाँ जे ब्लॉग बनेने छलियै ट्रेलर के, 4 जगह अहाँ गेल छलियै, ठीक छै, 4 गो जगह, और अहाँ सबके बतेलियै बहुत सपोर्ट करलथि अहाँके, ठीक छै। और तखने एते क्राउड फंडिंग, ओहिके बाद सब एते क्राउड फंडिंग नहि कहि सकै छी, क्राउड फंडिंग ओहिके एतेक आदमी सपोर्ट करलखिन तहन जाकऽ नून रोटी। हाँ एग्जैक्टली, क्राउड फंडिंग से पूरा खर्चा नहि आबि सकलै, अखनो खर्चा एहिमे छै, और वो लए हम एक बेर और अपील शायद करे वाला छियै, कियाकि आब जे छै से कनि एडिटिंग में छै खर्चा किछु, तऽ ओ सबटा भऽ जाय तऽ एगो फाइनल हम एकटा रिपोर्ट देबै जे हमर टोटल खर्चा कते भेल। वो लोग के सुनि कऽ आश्चर्य लागे वाला छै, एते कम खर्चा में हम एतेक बिग अचीवमेंट लऽ के आबि गेलियै। तऽ लोक के कनि भरोसा हेतै जे सारा रिपोर्ट ट्रांसपेरेंट रहतै, कतऽ खर्चा एलै, कते एम्हर से कते पाइ एलै। किछु लोग अपन नाम गुप्त राखै लए कहने छथि स्ट्रिक्टली, तऽ हुनकर नाम गुप्तो राखि कऽ ई जरूर हिंट दै के छै जे एहनो एहनो आदमी लोक छथिन मिथिला में जे ओ कहि देलथि जे अहाँ करू, जे क्राउड फंडिंग से आबि रहल यऽ ठीक, अगर जे कतहु शूटिंग नहि रुकऽ देब, बस एतबे कहलथि। तऽ जतऽ जे होइ छलैए तऽ फेर आगे बढ़ा दै छलखिन। शूट टाइम बहुत डिफिकल्ट रहे, और बहुत तरीका कारण से, एक तऽ गर्मी में हमसब स्टार्ट भेलियै, होइत होइत वो लेट भेलै, ओहिके बाद ओवर शेड्यूल भऽ गेलियै, ओहिके बाद बीच में फेर गर्मी में स्टार्ट भेलै, ओ बरसात में पहुँच गेलै, और बीच में ओ आतंकवादी वाला ओ जे छै से अग्निवीर वाला दंगा भऽ गेलै, आब 4-5 दिन ओहि लए शूटिंग नहि भेलै। एना एना कऽ कऽ ओवर शेड्यूल जहने भेलियै कि खर्चा जस्ट डबल, से सब समस्या से ओहि लऽ कऽ परेशान रहै छै। दूटा कमेंट आयल, रचना जी, रचना दीदी सेहो जुड़लखिन हँ और प्रणाम करै छै दुनू गोटा के। हमहूँ दीदी बहुत बढ़िया छी। और शीला दीदी कहि रहल छै आवाज बढ़िया छै, ठीक छै। आ रचना दीदी बहुत आइ काल्हि एकटा एकटा चीज देख रहल छी भाईजी अहाँ, मतलब हम सही में कहि रहल छी, एकटा पॉजिटिव एनवायरनमेंट बनि रहल छै, एक कलाकार दोसर कलाकार के एप्रिसिएट कऽ रहल छै। हम रियली बता रहल छी, हम ऐसे 2-3 साल पहिले बिल्कुल नहि देखै छलियै, ठीक छै। आदमी ककरो केओ नहि सपोर्ट करनिहार, मतलब अहाँ कऽ रहल छी तऽ अहाँके पर्सनल यऽ ने, अहाँ एहिसँ 7 तल्ला बनबै वाला छै, दोसर की मतलब छै। लेकिन ई चीज के एकटा गैप खत्म भेलै। बहुत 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 हद तक भेलै। आब जे छै से सब एक दोसर के, जेना अहीं छी, अहाँ साथे विकास अभिकास जे अछि, एते बढ़िया क्रिएटिव इंटरव्यू अपन एनिमेशन कैरेक्टर के करेलक, ओ तऽ एगो सही बहुत नीक रहै। ओ अपनो एहने कार्टून है, ओ अपनो जे छै से क्रिएटिव छै। आब हमहूँ सब कोलैबोरेट कऽ रहल छी, हमहूँ सब किछु प्लान केलियै जे किछु ओहने कैरेक्टर के साथ करे के छै। फेर अहाँके हम देख रहल छी, अहाँके पहिले हम पेज देखलियै तऽ हम कहलियै नानी कहानी की पेज छै, किछु कंटेंट सब हम स्क्रॉल केलियै तऽ हमरा कोनो एहन प्रॉमिसिंग कंटेंट नहि देखायल, तऽ बहुत डीप स्क्रॉल केलियै तऽ देखलियनि उएह बूढ़ी के कहानी। हम कहलियै भाई इएह दुआरे तऽ नानी के कहानी नहि छै, कियाकि ई तऽ बहुत नीक कहानी कहै छथिन। कते पूरा बैस कऽ मोबाइल पर पूरा कहानी सुनि लेने छियै हम। उएह छलै कहानी के राज, एहि पेज के छलै हमर मेन एकटा मोटो छलै, हमर मम्मी एकलौती, और पूरा दुनिया कहलकै कि माँ के वंश खत्म भऽ जेतै नानी के, कियाकि मतलब बेटी छै तऽ वंश कतऽ छै, ई वाला सोच छलै। और नानी कहानी कहल अछि, हम पेज बना देलियै, वंश नहि खत्म हेतै, हमर नानी अमर रहतै, अखनो छै और 100 साल बादो रहतै। लेकिन ओ बनलाक बाद हमरो किछु किछु करे के मौका भेटल, करैत रहि गेलियै। नहि नहि, हमरा सबके सौभाग्य हैत जे कहियो हुनका से आशीर्वाद भेटै हमरा सबके, तऽ बहुत नीक लागत। और कखनो पहुँचे अहूँ संजोग सागर रही अपन गाम दिस। करिया के जे कार्टून छै ओ तऽ हमर दुनू बच्चा के ओकर जे आवाज रहै छै ओकरा दुनू के बहुत पसंद छै। ओ चलत तऽ ओकरा रुकू ना देखै छी कनी देर। हमहूँ 2टा एपिसोड कऽ लेलियै ओकरा संगे और बड़ा मतलब मजा आबि गेलै। से कोलैबोरेट भऽ गेल, जेना ललिते जी के हम कहलियै जे एकर ट्रेलर के अहाँ जरूरी छै ना, कोलैबोरेट भेनाइ जरूरी छै। आ शीला दीदी नॉर्वे से सेहो अहाँ सबके प्रणाम कऽ रहल छथि, जे बहुत नीक गायिका छथिन और लाइव में जुड़ले थे ओते दूर से। नॉर्वे तऽ बहुत दूर छै, एकदम विश्व के अंतिम छोर छै। बच्चा हम पढ़ैत तऽ राइते नहि होइ छै, 6-6 महीना दिने रहै छै, मतलब पढ़ै के लेल छलै। दीदी जी गेस्ट आयल छथिन, हम हुनका से इएह पूछलकै नहि एहन बात किछु नहि छै, एतऽ मतलब दिन राति के रेशियो कनि कम छै, ई नहि छै कि दिने नहि रहै छै राइते रहि जाइ छै। नॉर्वे के, नॉर्वे तऽ बड़ा ओतऽ से मैथिली गीत के एते क्रेज पब्लिक के बीच में रखने छथिन भैया भाभी, की बतेबी, एते नीक गाबै छथिन। हम तऽ बहुत बड़का फैन छी, अब सौभाग्यशाली छी जे दीदी एक दिन लाइव में जुड़लो छलखिन और सबके बीच में एलखिन। सबके आगू एनाइ सबके जरूरी छै। ई जरूरी नहि छै जे अहाँ मिथिले में रहि कऽ मिथिला लए करियौ, ई कतौ नहि लिखल छै। अहाँ कतौ रहि कऽ अपना क्षेत्र लए कऽ रहल छी ओ जरूरी छै। ई बात जरूरी छै, अहाँ भावना रखियौ। झूठे के क्यों मतलब कठपिंगली करे लायक जेता है, अहाँ सब तऽ बाहर रहै छी, अहाँ सब मिथिला लए की जाने। हम पिछला 2 साल में 4 दिन लए गाम गेल छी, 5 दिन लए गाम गेल छियै और किछु एहन चीज लिख देलहुँ मिथिला के ऊपर, कहै दिल्ली में बैस के बौआ तोरा बड फोड़ाइ छौ। अरे भाई हम की कहै लए जाइए एहिमे। और अहाँके हम सही में बतबै छी जे हम सब अपन बच्चा से या हिनका से मैथिलीए में गप करै छी, और जब हम गाम जायब तो बगल वाली के देखा, ए तुमको बोले थे ना, काहे नहीं स्कूल गया तुम, कोन जरूरत है अहाँ के बाजै के। सएह बात छै ने, गाम में रहि कऽ ठीक छै, गाम में अहाँ हिंदी बाजि रहल छी। एगो समय के आब दिल्ली तऽ हमरा बुझाइया आब मिथिले भऽ गेल या, दिल्ली के नाम हमरा पूरा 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 शामिल कऽ दिल्लियो के नक्शा शामिल कऽ देल जाय तऽ वएह ठीक रहतै। तऽ एहन ई सब कोनो बात नहि छै। हाँ, जतऽ छी ओतऽ छी, अपना अपन भाषा, अपन मातृभूमि, अपन मातृभाषा लए अहाँ जे छै से अपन झंडा उठेने रहू। और आब मैथिली के माहौल बनि रहल छै, आब चीज बदलते बहुत। यूथ सबके आब ज्यादा जरूरी छै जे ओ कते क्रिएटिव भऽ सकै छथिन, ई नहि जे आब किछु भी, कियाकि मिथिला के अखन क्रिएटिव के जरूरत छै। अखन मैथिली इंडस्ट्री ओहि पर नहि पहुंच गेलैए जे अहाँ अपन दर्शक के किछु भी देखा देबै और दर्शक देख लेथिन, ओ नहि भेलै। ओ आब बॉलीवुड में अखन भऽ गेल छै जे किछु भी बना लेलकै। सलमान खान कहाँ चलै छै बॉलीवुडो में, आब कहाँ चलि रहल छै। हिसाब से अहाँके आब बहुत हाई लेवल पर सोचऽ पड़त जे अहाँके अपन क्षेत्र लए अपन भाषा लए की करे के, ओकरा कतऽ पहुँचाबै के। क्रिएटिव तऽ होबऽ पड़तै, क्रिएटिव। जेनाकि अखन हम अहाँके बतबै छी, अखन ई दोसर जे फिल्म शूट करे लए जेथिन, अखन ई मतलब 24 घंटा एतबे कहै छथिन जे एगो एडिटर रहिते, 2 गो एडिटर रहिते, 2 गो एडिटर रहिते, बट मैथिली भाषा बुझऽ वाला एडिटर के एते कमी छै, और एगो दूगो जे छथिन हो ओ ओहि लेवल पर नहि कऽ पेथिन जे लेवल पर ई करथिन। तऽ ई सब चीज के टेक्निकली स्ट्रांग भेनाइ बहुत जरूरी छै। केओ भी यूथ में मेल होयत फीमेल होयत जे भी आगा एनाइ जरूरी छै। बिल्कुल, और आबि रहल छै। और ई बात भाभी हम कहब, बहुत सारा यूथ जे छै अपन कैरियर के साथ साथ किछु ने किछु करे कोशिश कऽ रहल छै और आदमी एक्सेप्ट कऽ रहल छै। आ आइ से जे 15 साल पहिले भोजपुरी के हालत छलै ने, ओ मैथिल कखन छै? नहि तऽ 2002-3 में जे 2-3 टा ब्लॉकबस्टर मूवी आबि गेलै, ससुरा बड़ा पैसा वाला या एहन एहन टाइप के, तखने ने भोजपुरी इंडस्ट्री भेलै, तऽ की छलै? वएह सबसँ बदललै। हँ, हमहूँ नहि देखै छी, लेकिन नाम से कहलहुँ, उएह 1-2 टा मूवी छलै जे घर घर देखऽ लगलै आदमी। हम देखने नदिया के पार भोजपुरी, ओ हम एगो देखने छियै। ओ राजश्री प्रोडक्शन छलै, हम आपके यहाँ कौन, ओकर रीमेक छलै, ओ तऽ बॉलीवुड मूवी छलै। भोजपुरी सिनेमा नहि देखने छियै। हमहूँ नहि देखने छी। ओकरा बट मैथिलियो नहि छै, हिंदियो नहि छै। हिंदी सिनेमा कैटेगरी में अवधि सिनेमा लैंग्वेज में बाजल जाइ छै, तऽ ओकरा ओहि तरह से छै। भाईजी, भैया भाभी, अहाँके 2 घंटा टाइम लेलहुँ, एहि दुआरे कि 8 बजे से अयबाक छलै, 9 बजे एलियै, 10 बाजि गेलै। ठीक छै, 1 घंटा समय केना बीत गेलै पतो नहि चललै। बहुत बढ़िया। पहिने पता है, मतलब जहिया यूट्यूब में आबऽ से पहिने जहन एलियै तऽ ओते लाइव ताइव के नहि होइ छलै, तऽ ई कहै छलखिन केना आदमी सब 1-1 घंटा लाइव आबि जाइ छै, की गप करैत हेतै, केना रहै छै। जहन आबऽ लगलखिन तहन कहै छथिन 1 घंटा तऽ कोनो मायने नहि रखै छै, मायने नहि रख। हम तऽ पूरा लॉकडाउन में लाइव आबै छलियै, किछु नहि फुराइ छलै, लाइव उठेलहुँ, मोबाइल उठेलहुँ, पब्लिक से बात करऽ लगलहुँ। ओहिना करैत करैत आदमी के हमर टोन पसन्द हुअ लगलै। इंस्टा पर कखनो काल किछु बीच में लाइव आबऽ लागल छलियै, आधा घंटा, 1 घंटा, 1.5 घंटा भऽ जाइ छलै। की गप करैत रहै छी, 1-1 घंटा की गप होइ छै, केना सस्पेंड करै छियै। जहन एलखिन तहन सही में 1 घंटा आधा घंटा तऽ अहाँके इंस्टा पर फिल्टरे लगबऽ में बीत जाइ छै। एकटा एखन पता अपना से कमेंटो ज्यादा नहि लेलियै, कमेंटो अच्छा खासा आयल छै। अपना 3 गोटा बात करलियै और 100% प्रोजेक्ट पर फोकस, लेकिन पता नहि चललै कि 1 घंटा केना बीत गेलै, पता नहि चललै। फेर कहियो और प्लान करब तऽ फेर आयब। आइ कनि जखने वेब सीरीज स्टार्ट रिलीज होय वाला रहते, पूरा एकदम जानकारी के साथ, डिटेल्स के साथ जेतै हर तरह से। आ एकटा एक्टरो 2टा के जोड़ि लेल जेतनि, जे हुनको से किछु रहते तऽ एकटा मतलब अपना से लाइव करै छी। केना केने रहियै पंकज जी सब, पंकज झा से जे करेने रहियै? हँ, ओ हमर 50वां एपिसोड छलै और संजीव भाई के बहुत बहुत सहयोग छलनि, लेकिन हम तऽ ऑन कैमरे कहि दै छी, हुनका जहन हम फोन करने छलियै तऽ विधायके जी वाला हिंदुस्तान में हमरा से बात करलखिन और आधा घंटा हम बात करलियै तऽ हुनका किछु समझ में एलै नहि एलै भगवान जाने। बेटा जी कहलखिन तुम चाहते क्या हो? कहलियै हम यही चाहते हैं कि मतलब आप सैटरडे को टाइम दीजिए। क्या करोगे? कहलियै जो अभी कर रहे थे हम, बस वही सर, आपको फील ही नहीं होगा। ओ हुनका मीटिंग छलै, आधा घंटा टाइम दै, 1.5 घंटा कखन भेल लास्ट में हम कहै छी ठीक छै भैया आब भऽ गेलै सर, 1.5 घंटा ओना वाला फील के साथ ओ लाइव खत्म भेल छलै। एहिके बाद ओ कंटिन्यू टच में रहलखिन और एकटा नहि होइ छै कि मतलब शायद ओ नहि समझ पेलखिन और ओहि टाइम में हुनका लगलै कि नहि लड़का संगे पहिले बात के तरीका बाद में मतलब एकटा फील टाइप के भेलै और बहुत नीक लागल हुनको से बात कर। बहुत बढ़िया केलहुँ अहाँ और ई चीज के बहुत अप्रिशिएट छै। फेर अपना सब जुड़बै, फेर अपना सब नहि हेतै तऽ कहियो हम अपन पेज पर अहाँके बजा लेब, आब सेहो भऽ सकै छै। हिनका साइड कऽ के नानी के बजाओ, शिफ्ट कऽ दियौ। नानी तऽ एक्चुअली 90+ एज छै, ताहि दुआरे हमहूँ नहि कहानी डालि सकै छियै, तऽ ओकरा रिप्लेस कर लेबै 3 साल के सृष्टि के संगे, हमर भतीजी, ओकरो वीडियो डालै छै 1 लाख आदमी देख लै छै दिन में। नहि तहन संगे एकटा लाइव सेशन और हम सब प्लान करै छियै। हाँ, वेब सीरीज जखने नजदीक हेतै और पूरा जन मतलब जोर शोर से प्रमोशन हेतै तऽ नानी कहानी अहाँके कदम से कदम मिला के चलते, ई 100% कहि रहल छी। और घर घर तक ई वेब सीरीज के पहुंचेबाक छै कंटेंट के दम पर, जे अहाँ सबके मेन मोटो यऽ। ठीक छै भैया भाभी, शुभ रात्रि अहाँ गोटा के। दर्शक सबके प्रणाम जे सब जुड़लथि है। जी जी जी, बहुत बहुत धन्यवाद। ई भैया भाभी छलखिन और अहाँ सब जानलियै नून रोटी के बारे में। और कनि बता दी अहाँके कि आजुका लाइव कनि लेट भेलै, लेट होइके रीजन छलै कनि बाहर भऽ गेल छलियै। शिला दीदी सृष्टि के वीडियो देख कऽ तऽ बस मन खुश भऽ जाइए। बिल्कुल दीदी, हमरो बनबै में बहुत नीक लागैए, अहाँ सब देखै छी तखने बना रहल छियै। आ दीदी आ नॉर्वे से देख रहल छी, कते टाइम होइत हेतै, लेकिन जे भी होइत हेतै, लेकिन बहुत अहाँ जुड़ै छी तऽ लागैया कि सही मे किछु काज कऽ रहल छी। जतेक दर्शक जुड़लहुँ हँ, जिनका कमेंट नहि पढ़ि पेलहुँ, ठीक छै, ओहिके लेल क्षमा चाहै छी, लेकिन कमेंट मतलब बाद मे हम रिप्लाई दै के कोशिश करब, या इंडिविजुअल जे हम अकेले लाइव अबै छी तऽ ओहि दिन अहाँ सब कमेंट्स करब, ठीक छै, सबके जवाब भेटतै। और 5:30 साँझ के बाजि रहल छै, वर्किंग आवर आइ संडे छियै। दीदी बहुत बहुत धन्यवाद, अहाँ जुड़लहुँ पूरा तमाम मिथिलावासी के। लास्ट में एकटा चीज कहब, लहर ने ललकार हेतै, मिथिला के जय जयकार हेतै। हैत तऽ परसू एकटा और एपिसोड लऽ के आयब मिथिला के बात कुंदन के साथ के, हम काल्हि पेज पर अपडेट कऽ देब। पेज पर बहुत रिपोर्ट भेलै, बहुत ज्यादा रिपोर्ट भेलै। सबसे आग्रह 5 बेर 4 बेर मेंशन कर दियौ, @ के बाद नानी कहानी लिख के प्लीज मेंशन कऽ दियौ, जेना ओ ब्लू भऽ जायत तऽ पता चलतै कि मेंशन भऽ चुकल छै। प्लीज मेंशन जरूर करू। ताबे तक लेल शुभ रात्रि।